मातृपितृचरण कमलेभ्यो नमः। ओम श्री सद्गुरुण कमलेभ्यो नमः। ओम हंस भगवान समारंभा श्री निम्बार्क भगवान मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता वंदे श्री गुरुपरंपरा। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निज भाव योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं मद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्णस्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणम् कलादानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। उलंघ सिंधो सलिलम शलीलम यह शोक वहणी जनकात्मजाया। आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। आत्मा त्वं गिरिजामतिः सहचराः प्राणा शरीरं गृहम् पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधिस्थिति संचारः पदयोः प्रदक्षिण विधि स्तोत्राणि सर्वागिरो यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम्। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। हे गोपाल राधा कृष्ण। गोविंद गोविंद। हे गोपाल, हे नंदलाल, आ जाओ। हे गोपाल, आ जाओ। हे नंदलाल, गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद राधे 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 गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल, हे गोपाल, हे नंदलाल, हे नंदलाल, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल आइए प्रेम से हरि बोल। गोविंद गोविंद। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। जय जय। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे। हरि बोल। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, जय हो। श्री गुरुदेव भगवान की, जय हो। सकल संत समाज की, जय हो। श्री नाम संकीर्तन की, जय हो। अनंत कोटि वैष्णव की, जय हो। श्री हनुमान जी महाराज की, जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। जय जय श्री राम, राधे। जय जय श्री राम, श्याम नाम महाराज की जय। जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री समलंकृत श्री परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान, श्री भागवत भगवान, श्री राधा मोहन भगवान, तीनों गोटे के बारंबार व्यासपीठ से दंडवत प्रणाम करें। संपस्थित समस्त श्रोतावृंद, भक्तिमती मातृशक्ति, यजमान परिवार, आयोजक परिवारगण एवं दूर दूर गांव से आयल अतिथि अभ्यागत, सब गोटे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन करे। सब गोटे के सुस्वागतम है, सर्वेषां सुस्वागतम अस्ति। और सब गोटे भागवत कथा में प्रवेश करी। षष्ठम दिवस यानी छठम दिन सब गोटे कथा में प्रवेश। काल्हि संध्या काल भगवान के बाल लीला, माखन चोरी लीला, ब्रज रज भक्षण लीला, उखल बंधन लीला, वृंदावन लीला, गोचारण लीला, बंसी बादन लीला, जमुना तट विहार लीला, कालिया नाग के जो भगवान नथलैथ, कालिया नाग दमन लीला और चीरहरण लीला, गोपी सबके सबके भगवान अपना हृदय से लगेलखिन हैं। और अंत में भगवान गोवर्धन लीला के लिए गिरिराज धरण के गिरिराज गोवर्धन जी के भगवान अपन कनिष्ठिका उंगली पर में वाम हस्तेन इत्युक्तेन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम इंद्र के मान के भंग कऽ देलखिन हैं। जे ऐश्वर्य और धन संपत्ति के मद से आन्हर भऽ जाइ छथि, भगवान हुनका लेल काल रूप भऽ जाइ छथिन आ दंड लऽ के ओकरा कपार पर सवार भऽ जाइ छथिन। भगवान जिनका पर अनुग्रह करऽ चाहै छथिन ओकर ओकरा ऐश्वर्य से भ्रष्ट कऽ दै छथिन। भगवान कहलखिन, हे इंद्र, अहाँके मंगल हुए, लेकिन जीवन में अभिमान नहि करू। क्रियता मेनु शासनम, हमर अनुशासन में रहि कऽ शासन करू। ई अहाँ नहि बुझबै जे हम परम स्वतंत्र भऽ गेल छी। सदैव अपना से ऊपर किनको गार्जियन के मानि के व्यक्ति के चलबाक चाही जीवन में। जे अपना से ऊपर किनको मानि के चलै छथि, जे हमर केओ गार्जियन छथि, हमर केओ गुरु छथि, हमरा से केओ श्रेष्ठ छथि, तो ओ जीवन में अभिमान ओकरा नहि अबै छै। हमर एकटा मामा छथि, मामा बहुत रास छथि, 44-45 टा मामा छथि, लेकिन ओहिमे एकटा मामा छथि विनय मामा। गाममे नानी गाम होइके कारण पूरा गाम नानिए गाम ने, ताहि दुआरे एतेक जोड़ा देलहुँ हँ। कमे जोड़ेलहुँ हँ, बेसियो भऽ सकैए, एकदम कमे कहलहुँ। हमर एखन तऽ मामाके बियाहे दान सब भऽ रहल छै, कएटा मामाके एखन एहि बीचमे बियाहे भेलै, एहि हिसाबसँ बुझि लियौ। हँ, और रिलेशन में लेबै तऽ हम एहि बीचमे एकटा बच्चा खेलाइत देखलियै रोड पर। हम देखलियै बच्चा तऽ हमरा लोग एकटा महिला कहलथि, अहाँके पोता है? हम कहलियै, वाह, इम्हर मामाके विवाह भऽ रहल छनि, इम्हर पोता सेहो। तऽ सम्बन्ध जे छै अपन सबके से तऽ अटूट सम्बन्ध छै। तो कहै छथिन महाराज, जीवनमे अगर कमी हुए तऽ पाछू मुड़ि कऽ देखबाक चाही जे हमरो से कमी छै ककरो, आ जीवनमे बेसी हुए तऽ आगू देखबाक चाही, हमरो से बेसी छै ककरो। एक आदमी 3 करोड़ रुपया खर्च कऽ के मकान बनेला। ओ अहाँके छाती अलगा के चलै छलखिन हेँ, एहि इलाकामे हमरा सन हमर मकान नहि। और 2 साल के बाद दिल्ली से लाए तो जस्ट वही घर के आगू में 11 करोड़ रुपया खर्च करके लोग मकान बना दिल। उनका ढकार भऽ गेलै। बुझि गेलखिन जे एहि दुनियामे कोनो चीजके कमी नहि छै, तऽ कथीके अभिमान करब भाय? हमरा अहाँके जाहि चीज पर अभिमान होइए, भगवान ओहिसँ जोरगर लोक देखा दै छथिन। सुन्दरताके अभिमान तऽ ओहोसँ सुन्दर, धनक अभिमान तऽ ओहोसँ धनवान, ज्ञानक अभिमान तऽ ओहोसँ बेसी ज्ञानी। और यदि जीवनमे अहाँके दुख है तऽ नीचा झुकि कऽ देखियौ अहाँ, ओहिसँ बहुत बेसी कष्टवला लोक सब छै नीचा। आगू पाछू देखैत रहबाक चाही। कम हुए तऽ पाछू देखियौ, बेसी हुए तऽ आगू देखियौ। और यदि देखैत रहबै तऽ जीवनमे सदैव स्थिर प्रज्ञ बनि कऽ चलैत रहब। तऽ भगवान कहलखिन, गम्यताम शक्र भद्रम। काज केलखिन बड़ा गलत, लेकिन भगवान तऽ भगवान छिया, जे शरणमे आबि जाइ छथिन भगवानके, हुनका पर अनुग्रह करै छथिन। जाउ, कहियो घमंड नहि करब अहाँ। इंद्र लज्जित भऽ कऽ, अनुशासित भऽ कऽ, संकृत संकल्पित भऽ कऽ, भगवानके अनुज्ञापित भऽ कऽ, भगवानके समादर करैत वापस स्वर्ग गेला। एहि तरह भगवान समस्त ब्रजवासी के रक्षा केलखिन। आबे तऽ प्रश्न ई उठै छै जे जिनके बंक भ्रिकुटी के भय से सागर सप्त उछलते देखा, बिंदु जी महाराज कहै छथिन, गोस्वामी बाबा कहै छथिन, भ्रिकुटी विलास सृष्टि लय होई। ई नजर एक रति ऊपर कऽ दै छथिन तऽ लय आबि जाइ छै। लय मने प्रलय आ विलास मने निर्माण। सृजन और संहार ई दुनू भगवान के भ्रिकुटिये में छै। एना कऽ दै छथिन तऽ महाराज प्रलय आबि जाइ छै, आ कनि नजर प्रेम से देख दै छथिन तऽ सृजन भऽ जाइ छै। तऽ ओहि भगवानके, जे भगवान भ्रिकुटी मात्र से काज कऽ लै छथिन, ओ भगवानके ब्रजवासीके रक्षा करैके लेल एकटा सामान्य चुटपुटिया इंद्र द्वारे भगवानके गोवर्धन पर्वत उठाबैके एतेक पैघ परिश्रम करऽ पड़तै। जे अर्जुन के रथ पर सवार भऽ के पूरा महाभारत करवा देलखिन, जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से, तो भगवान को गोवर्धन किया उठबऽ पड़लै? भगवान ई देखेलखिन। ई प्रत्यक्ष रूप से नहि तऽ लोक नहि ने मानतनि। लोक तऽ सबूत मांगै छै ने, सर्जिकल स्ट्राइक भेल भेल कि नहि भेल, सबूत दिअ। हरेक चीजके सबूत मांगै छै ने, तऽ लोक सर्जिकल स्ट्राइक केना भेल से सबूत दिअ। तऽ भगवानो से सबूत मांगतनि जे अहाँ रक्षा केलिए कि नहि केलिए से कहू। या भऽ सकैए द्रौपदी जी के जे चीर हरण काल में जे रक्षा केलखिन भगवान, तऽ समाज सबूत मांगतनि, देखलहुँ तऽ नहि अहाँके कखनो। भगवान देखा कऽ रक्षा केलखिन जे हम प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष रूप से अपना भक्त के संग छी, अगर जरूरत पड़तै तऽ हम पहाड़ तक उठबै के लेल तैयार छियै। भगवान तऽ इशारा कऽ देथिन तऽ इंद्र होते समाप्त। लेकिन भगवान देखेलखिन जे अपना भगत के लेल हम भारी से भारी कष्ट उठाबै ले तैयार छी, लेकिन हम अपना शरणागत, हमर शरण में आयल जे जीव है, हमर शरणागत जे हमर भक्त छथि, तिनकर रक्षा के लेल हम किछु कऽ सकै छी, हम किछु कऽ सकै छी। तैयो लोक नहि मोन बदलै छै। भगवान गोवर्धन तक उठबै लए तैयार छथि, कालियानाग के फण पर चढ़ै लए तैयार छथि, तैयो भगवान के लोग भगवान मानै लए तैयार नहि छथि। ई हमर अहाँके दुर्भाग्य जीवन के जे हम अहाँ भक्ति से विमुख छी, भगवान के अपन सर्वस्व समर्पण नहीं कऽ रहल छी, आत्मसमर्पण नहीं कऽ रहल छी। ई हमर अहाँके दुर्भाग्य है जीवन के, एहिसँ बेसी और किछु नहि भऽ सकैए। अनुज्ञातो यौ शक्रो व्रतो देवादिभिर्दिवम। इंद्र सो स्वर्ग के यात्रा के लिए देवता गंधर्व इत्यादि सब आयल रहथिन, सब गोटे गेलखिन और आइ भगवान के गोकुल के स्वामी, गोकुल के राजा के पद पर में अभिषेक कयल गेलै। इति गो गोकुलपतिम गोविंदम अभिषिच्य सह। गो गोकुलपतिम, वृंदावन का राजा होकर, वृंदावन का राजा के छथिन? भगवान छथिन। और वृंदावन के महारानी के छथिन? राधा रानी छथिन। एक बेर कार्तिक मास एलै, कार्तिक मास में देवोत्थान एकादशी होइ छै शुक्ल पक्ष में, तऽ नंद बाबा सहित समस्त ब्रजवासी एकादशी व्रत करै छथि। नंद बाबा सेहो केला, लेकिन मध्यान्ह रात्रि में, मध्य रात्रि में नींद टूटि गेलनि तऽ स्नान करै लए चलि गेलखिन। स्नातुम नंदस्तु कालिंद्या, यमुना जी में स्नान करै लए गेलथि। एकादश्याम निराहार, एकादशी में निराहार भऽ कऽ व्रत करैत रहथि। समभ्यर्च जनार्दनम, श्री नारायण भगवान के जनार्दन के पूजा करै छथि, भक्ति करै छथि। लेकिन ओ निशा बेला रहे। निशा बेला कखन होइ छै? 11 बजे रात्रि से लऽ कऽ 2:30 बजे रात्रि तक ई निशा बेला छै, 2:30-3 तक निशायाम चरति इति निशा बेला। यश्याम बेलायाम निशाचर चरति, जाहि समय में निशाचर सब घूमैत रहैया ओ निशा रात्रि छी। वरुण देवता के नौकर सब रहथिन घूमैत जमुना नदी के कात में। जल के देवता वरुण छथि, जल के देवता अपामपति वरुणाय नमः वरुण छथिन। तऽ वरुण के नौकर चाकर घूमैत रहथिन, ओ नंद बाबा के अरेस्ट कऽ के लऽ के चलि गेलखिन। कतऽ लऽ गेलखिन? वरुण लोक, समुद्र के भीतर में जे वरुण देवता के नगर छनि ततऽ लऽ गेल। आब इम्हर महाराज नंद बाबा के अचानक हरा गेला से ब्रजवासी सब चिंतित भऽ गेलथि और आबि के बलराम जी और श्री कृष्ण से आग्रह केलखिन, निवेदन केलखिन, हे श्याम सुंदर, अहीं टा नंद बाबा के कऽ सकै छी, पता कऽ सकै छी, आनि सकै छी, तैं अहाँ कनि जाउ, पता लगा कऽ। तऽ दुनू भैया विदा भेलथि। भगवान पहुँच गेलखिन वरुण लोक। वरुण देवता जखन देखलखिन तऽ महत्या पूजित्वा तदर्शन महोत्सव, भगवान के देखे के लेल तऽ बड़ा भयंकर उत्सव भऽ गेलै। समस्त वरुण लोक के लोक सब आबि गेलखिन भगवान के दर्शन करे लए। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। बड़ा स्वागत केलखिन। अद्य मेन्द्र भृतो देहो देवार्थोधिगत प्रभो, हे भगवान, आइ हमर ई शरीर धारण केनाइ सफल भऽ गेल, आइ हमर संपूर्ण पुरुषार्थ हमरा प्राप्त भऽ गेल, कियाकि आइ हमरा अहाँके चरण के सेवा करैके अवसर प्राप्त भऽ गेल। हमर अहाँके जीवन कखन धन्य जखन हमरा अहाँके हाथ से भगवान के सेवा भऽ जाय। है आंख वो जो श्याम का दर्शन किया करे, है शीश वो जो प्रभु चरण में बंधन किया करे। बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो प्रभु नाम का सुमिरन किया करें। हीरे मोती से नहीं है शोभा हाथ की, है हाथ वो जो प्रभु प्रभु चरण में वंदन किया करे। एक एक अंग जे हमरा अहाँके भगवान दिलथि हँ से वएह लेल दिलथि। तो भगवान के बड़ा स्वागत केलखिन। नमस्तुभ्यम भगवते ब्रह्मणे परमात्मने। आ संपूर्ण जगत के स्वामी छी हे नाथ, आ संपूर्ण जगत के सृष्टा छी, पालन करता छी, संहार करता छी। श्रुति एहन बात कहै छथिन, अजानता माम के न मूढ़े ना कार्य वेदिना। हे नाथ, हमरा सबसँ बड़ पैघ गलती भऽ गेल। हमर जे नौकर है, मूर्ख है, ओ नहि बुझि सकलै जे नंद बाबा अहाँके बाबूजी छी। लेकिन एकटा बात कहै छी, ओकर गलती से हमरा सबके लाभ प्राप्त भऽ गेल। गलती केलकै नौकर, लेकिन लाभ पूरा वरुण लोक के वासी के प्राप्त भऽ रहल छै। यदि कोनो लाथे घर में भगत आबि गेला ने तऽ जीवन में कल्याणे छै, कियाकि अगर भगत आबि जाइ छथिन तऽ भगवानो पाछू पाछू एबे करथिन। एहि दुआरे जे शास्त्र उपनिषद कहै छथिन, भागवते में एकादश स्कंद में लिखल छै कि जे भगवान का नाम जापक संत छथि, महात्मा छथि, भक्त छथि, वैष्णव जन छथि, हुनका पाछू पाछू भगवान चलैत रहै छथिन। क्या चलैत रहै छथिन पाछू पाछू? तऽ भगवान के नाम एतेक मंगलमय छथिन जे नाम लेला मात्र से समस्त अशुभ नष्ट भऽ जाइ छै और एते पुण्य प्राप्त होइ छै जकर गिनती नहि कयल जा सकैए, जकर गिनती नहि कयल जा सकैए। दू भाई रहे, एकटा के नाम रहनि धर्मफल, एकटा के नाम रहनि कर्मफल। धर्माधिकारी जे रहे धर्मफल, ओ सदैव धर्म के बेसी महत्व दै छलखिन। कर्मफल कर्म के महत्व दे, धर्म से ओकरा मतलब ही नहीं रहे। नाना तरह कर्म करे, ओ कहे कर्मे पूजा छै। जे धर्मफल झटका रहे तो खूब भजन कलथि, अंत में परलोक सिधारि गेलथि। कर्म फल के ओकरा से दुश्मनी रहै छलै अहाँके बराबर बार, भगवानक ओ भजन तेहन नहि करे। लेकिन एक बेर ओकरा संजोग से भैया कहल कि कम से कम एको बेर राम राम कही तू। तो कहल कि तू कतबो किछु कह लेबह, हम राम नहि कहबै, बस एतनी कहने रहे। ओहिके बाद ओकरो मौत भऽ गेलै। जमराज लगमे जखन गेला तऽ चित्रगुप्त जी फैसला केलखिन तऽ 90.9% ओकर पाप रहै, 1% वएह एक बेर जे भगवान के नाम राम लेने रहे। चित्रगुप्त जी के महाराज कहलखिन सरकार हमरा ई दिमाग काज कऽ रहल है जे ई जे एक बेर राम कहलखिन तकर फल एकरा की देल जेतै। एकटा काज करू, इंद्र भगवान के बजेबियौन। इंद्र के बजायल गेलै। इंद्र कहलखिन देखियौ भगवान के नाम के महत्व बड्ड छै। राम सकल नाम ते अधिका, हो नाथ खग अघ गण बधिका। नाम के तऽ बड्ड महत्व छै महाराज, राम नहीं सब गुण गाई। लेकिन ई नहि करेक्ट बुझल है जे एकर रिजल्ट कतेक हेबाक चाही, की फल देबाक चाही, समुचित बात हमरा नहि बुझल है। से पुछबै जमराज ओकरा उठेलथि अहाँके, ओ कहलकनि हम ओना नहि जेबो, हम ओकरा कोरामे लऽ कऽ जाय पड़तै, हम एतऽसँ टसमस नहि हेबै। धर्मराज उठा कऽ लऽ गेला, बहुत दूर तक लऽ गेलखिन तऽ थाकि गेलथि। इन्द्रके कहलखिन कनि दूर अहूँ सम्हारू। तऽ ब्रह्मलोक तक इन्द्र लऽ के गेलखिन। ब्रह्मोजी वएह कहलखिन हमरा पूरा करेक्ट नहि पता है, चलू शंकर भगवान लगमे। इन्द्र कहलखिन तखन सरकार एकरा सम्हारबै, अहाँ बहुत दूरसँ उठा कऽ अनलियै, आब अहाँके बारी छै। ब्रह्मा जी उठा कऽ लऽ गेला महादेव लगमे। महादेव कहलखिन दिन राति जप तऽ करै छी, लेकिन पूर्ण एकर हमरा जे छै से समुचित ज्ञान नहि। चलू हुनके लगमे चलै छी जिनकर नाम छियै। एहि बेर महादेव उठेला। भगवान लगमे जखन गेलखिन तऽ भगवान कहलखिन देखियौ नामक महत्व तऽ बड्ड छै, लेकिन हमरो पूरा पता नहि जे नामके महत्व कतेक छै। कहो कहाँ लगी नाम बढ़ाई, रामचरित मानस में छै लिखल, रामचरित मानस के बालकंड पढ़ियो, कहो कहाँ लगी नाम बढ़ाई, राम न सकही नाम गुण गाई। भगवान कहलखिन लेकिन हमरा ई वर्तमान परिस्थिति देख के जरूर हम कनी अहाँके कहि सकै छी जे एक बेर नाम कहलकै तकरा धर्मराज उठा कऽ अनला आधा रस्ता तक, इंद्र उठा कऽ ब्रह्मलोक अनलथि, आ ब्रह्मा जी उठा कऽ शिवलोक, आ भोला बाबा उठा कऽ वैकुंठ लोक, आ अहाँ सब आनि कऽ वैकुंठ हिनका पहुंचा देलियनि। तऽ एक बेर राम कहलकै तकर तऽ ई महाराज फल देखियौ सामने में, और फल की हेतै इससे बेसी और की। अनंत फल छै। भगवान कहलखिन एकरा लाउ, हमरा कोरामे बैसो। ई भगवान के नाम लेला से एतेक फल छै एकर। भगवान ओकरा वैकुंठ दऽ देलखिन। तऽ जेना 1 टका भेट जाइ छै बच्चाके आ ओहिसँ यदि चॉकलेट भेट गेल सुन्दर, तऽ बच्चाके बार बार इच्छा होइ छै हमरा रुपैआ दे। बच्चा रुपैआ मांगै छै, माँ दे हमरा, बर्फ कीनब, ई कीनब, ओ कीनब। तऽ संसारके वस्तुसँ यदि एते प्रेम है तऽ भगवानक नाम जे जप करै छथिन ओहो ई सोचै छथिन जे एक बेरमे एते फल छै, अनंत बेर नाम लेब, जतेक मोन हैत ततेक। लेकिन हमरा अहाँके फुर्सत नहि है, हम दीप बाती अगरबत्ती के चक्कर में लागल रहै छी। जे काज भोर में हेतै, कथा करै लए हमसब जाइ छी, आधा घंटा 1 घंटा तक नाटक चलैत रहै छै आगू में, तो कथा की हेतै महाराज? ओ चलि जाइ छै ध्यान वएह पर में, केओ अहाँके पानि ढारै लेता, केओ अहाँके दीप लऽ के एतै, केओ अहाँके अगरबत्ती लऽ के एतै। आ नियम की छै जे कथा प्रारंभ होइसँ पहिले अहाँ आबि जाउ। लेकिन नहि, पहिले जे जायब तऽ बेसी काल बैसऽ पड़त। जाबे व्यास जी नहि बैसथिन ताबे केना चलि जायब हम बैसै लए? ई रहै छै अहाँके। कए ठाम देखबै अहाँके आधा 1 घंटा तक दीपे बाती चलैत रहै छै। तऽ हमहूँ सब अपन आँखि बंद कऽ लै छी, अपन सोचै छी भगवान अपन सुनि रहल छथिन, एहि पार से ओहि पार कऽ देलहुँ, अपन जे भेलै से भेलै। ताहि दुआरे यदि श्रोता उत्तम नहि हेथिन तऽ कथा उत्तम नहि हेतै। कथा होइ छै श्रोते पर। श्रोता केहन हेबाक चाही? मोन माहुर कऽ कऽ बैसे वाला श्रोता सब नहि हेबाक चाही। एकदम चेहरा जेना रगड़ल रहत नोड़ी लऽ कऽ, तेहन चेहरा वाला श्रोता नहि चाही। चेहरा पर एको रत्ती हंसी नहि, चेहरा पर प्रसन्नता नहि, मोन खुश नहि, तऽ मोन माहुर है तऽ किया आबि कऽ बैसल छी? ई तऽ महाराज, ई तऽ मधुराधिपति रखिलम मधुरम, ई तऽ मधुराधिपति के कथा छियनि। अगर चेहरा पर अहाँके प्रसन्नता नहि है, खुशी नहि है, तखन अहाँ एलियै कतऽसँ? एकटा प्रसन्न चित्त जकर चेहरा रहै छै तकरा देख कऽ कईक व्यक्ति के चेहरा प्रसन्न भऽ जाइ छै। आ काने वाला व्यक्ति के देख कऽ लोको कानऽ लगै छै। ताहि दुआरे चेहरा एहन सुन्दर बना कऽ राखू। करारविंदेन पदारविंदम मुखारविंदे विनिवेशयंतम। बच्चा के मुंह देख के लोक किया मन खुश भऽ जाइ छै? कियाकि बच्चा के मुंह पर गरम पानि नहि डारल रहै छै, बच्चा हरदम प्रसन्न रहै छै। तैं चेहरा के अत्यंत एकदम हंसता हुआ नूरानी चेहरा बना के रख, सुंदर बना के रखो। हाँ, देखी तमे बियाह दान सब अहाँके हजारक हजार रुपया मेकअप में खर्च होइ छै, लेकिन ओहो कनिया के जखन क्लोजअप होइत रहै छै, फोटो होइत रहै छै, तऽ कहै छै थोड़ा मुस्कुराइए। एकर अर्थ की छै? लाख रुपया के कैमरा, 10,000 के मेकअप, लेकिन जाबे चेहरा पर हंसी नहीं आते ताबे वो फोटो बढ़िया नहीं है। यदि बिना हंसने फोटो नहीं बढ़िया, तो बिना हंसने महाराज जीवन कतऽ से बढ़िया है? तैं फूलों से नित हंसना सीखो, भौरों से नित गाना, झुकी हुई डाली से सीखो नित नित शीश झुकाना। हमरा के बच्चा में पढ़ायल जाइ छलै, फूलों से नित हंसना सीखो। भगवान के फूल एहि दुआरे चढ़ायल जाइ छै ने, जेहने भगवान छथि तेहने फूल। और ई फूल तोड़े के अर्थ की छै? एकर गुण अपना जीवन में धारण कऽ लिअ। फूल सदैव मुस्कुराइत रहै छै, फूल सदैव प्रसन्न रहै छै, फूल सदैव दोसर के सुगंध वातावरण दै छै। तहिना अपन जीवन में एहन चरित्र बना लिअ जे हमरा से सबके लोक के प्रसन्नता जीवन में आबि जाय, एहन जीवन बनेबाक छै। तो भगवान के बड़ा स्वागत केलखिन वरुण देवता और वापस नंद बाबा के लऽ गेलखिन ब्रजमंडल में। आब तो महाराज ब्रजमंडल में खुशी के लहर आबि गेलै। नंद बाबा के सब पूछे, बाबा कतऽ गेल छलियै अहाँ एते दिन? बाबा कहलखिन की कहू हे ग्वाल, हमरा तऽ वरुण देवता के नौकर पकड़ि कऽ लऽ के चलि गेल छलथि। ओ तऽ कन्हैया जखन गेलथि तखन जाकऽ हमरा ओ छोड़लथि। लेकिन एकटा बात कहै छी अहाँके, हमर जे कन्हैया कृष्ण ओ साक्षात जगत के स्वामी। अरे एते दिन तऽ बुझले नहि रहै ई बात। जखन वरुण देवता लगमे गेला हमर कन्हैया जी, तखन हमर बड्ड स्वागत भेल। ओते काल तऽ कात कोणमे दऽ देने रहै एकटा चौकी पर बैसै लए, लेकिन जा कि कृष्ण एलथि हमर बड्ड स्वागत भेल। माला पर माला, माला पर माला, सब दंडवत प्रणाम करें। एहि कन्हैया जी के पिताजी छथिन। और जखन कृष्ण के पूजा होबऽ लगलनि तऽ की कहू, स्वयं वेद प्रकट भऽ कऽ पूजा करऽ लगलखिन, इंद्रादिक देवगण प्रकट भऽ कऽ। हमर लला सामान्य नहि। आब ई बात जखन बुझलकै महाराज ब्रजवासी सब, तऽ सब आबि गेलै। दर्शयामास लोकम स्वं गोपानाम तम सह परम। सब आबि गेलखिन, निहोरा करै छथिन, कनि हमरा अपन वैकुंठ देखा दिअ। हे कन्हैया जी, अहाँ तऽ वैकुंठ के राजा छियै। ग्वाल बाल सब एलखिन। भगवान कहलखिन हम भले कतुको राजा रही, लेकिन अहाँके सदैव मित्र भव, हमर अहाँके दोस्ती सदैव रहत, अक्षुण्ण रहत, कहियो टूटत नहि। भगवान के दया लागि गेलनि। महाकारुण को हरि, भगवान तऽ करुणावान छथि। तऽ भगवान जे छै से मायातीत परे वैकुंठ के दर्शन करेलखिन। सत्यम ज्ञान मनंतम यद ब्रह्म ज्योति सनातनम, जत सनातन ज्योति स्वरूप भगवान रहै छथि। एक ज्योति एकं ज्योति एक ज्योति भवे द्वेधा राधा माधव रूपकम। ज्योति रूप में भगवान विराजमान होता। तो सब जाकर ददृशो ब्रह्मणो लोकम, सब गोटे परम धाम के दर्शन कलैत। नंदादयस्तु तम दृष्ट्वा परमानंद निवृता, सब गोटे उधर लैत परमानंद के प्राप्ति कलैत। सब गोटे वापस आबि गेलखिन। महाराज, ई भगवान एहि दुआरे लीला केलखिन है, ई भगवाने के लीला के संकेत रहे, नहीं तो वरुण देवता के नौकर के सामर्थ्य रहे नंद बाबा के लऽ के चलि जेतै। भगवान के किया छलनि ई लीला करबाक? भगवान बार बार सिद्ध कऽ रहल छथिन, हम भगवान छी, हम गलत नहीं करब अहाँ सब सने। भगवानों को सर्टिफिकेट देबऽ पड़ि रहल छै, हमरा अहाँके केना नहि देबऽ पड़त महाराज? भगवानों को परीक्षा देबऽ पड़लै ने तऽ दुनिया में आबि कऽ। ताहि दुआरे हरेक चीज ठीक ढंग से जीवन में निर्वाह करू और सब चीज के प्रमाण राखू, जे केओ पूछा तऽ प्रमाण पत्र हाथ में दऽ दियौ। हरेक चीज के नुका चोरा के काज नहीं कयल करू। ईमानदारिता जीवन में जरूरी छै। कखनो केओ अहाँ पर ऑब्जेक्शन कऽ सकैए, अहाँ प्रमाण देखा देब। और प्रत्यक्ष यदि रहते तऽ प्रत्यक्ष से किम प्रमाणम, प्रत्यक्ष के कोनो प्रमाण के आवश्यकता नहीं छै। तऽ भगवान ई सिद्ध कऽ देलखिन ब्रजवासी लगमे जे हम भगवान छी। सएह ने भेलै बात? तऽ भगवान किया सिद्ध केलखिन भगवान छी हम? कियाकि भगवान के अब रास करबाक छै, रास लीला करबाक छै। रास लीला ककरा संगे करथिन भगवान? ब्रजमंडल के समस्त गोपी के संगे भगवान रास करथिन। तऽ ई नहि लगे ब्रजवासी सबके जे हमर पत्नी के संगे, हमर बेटी के संगे ई नंदलाल, ई नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया अन्याय केलथि, पर स्त्री के संगे नृत्य केला। तऽ भगवान अपना आपके भगवान सिद्ध कऽ देलखिन, चाहे कालिया नाग के उद्धार केला से हो, चाहे गोवर्धन पर्वत उठेला से हो। और अंत में इहो सिद्ध कऽ देलखिन जे भऽ सकैया चमत्कारी व्यक्ति जादू चमत्कार कऽ के पहाड़ उठा लेने हुए। जादूगर तऽ बहुत किछु कऽ लै छै, तऽ भऽ सकै जादू से सिद्धि प्राप्त कऽ के साँप के कपार पर में ठाढ़ भऽ के नीच लेने हुए। जादूगर तऽ बहुत किछु खा पी लै छै, भाला गिर जाइ छै, तलवार गिर लै छै, तऽ भऽ सकै आगि पी लेला। लेकिन जखन भगवान वैकुंठ देखा देलखिन तखन जाके पूर्ण सिद्ध भऽ गेलै। 3 फूके चानी होइ छै ने, 3 बेर भगवान देखेलखिन प्रत्यक्ष रूप से, हम ही भगवान छी। आ भगवान समय आबि गेलै शरद पूर्णिमा के रात्रि, आज श्याम आ श्याम मोह मुरली बजाए लियो बांसुरी बजाए के। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आज श्याम मोह लियो बांसुरी बजाई के। आज श्याम मोह बांसुरी बजाए गाना, बांसुरी बजाए गाना, बांसुरी बजाए गाना, मुरली बजाई के। आज श्याम मोह बांसुरी बजाई के। श्याम मोह। हरि हरि सब करत जात, हरि हरि सब करत, हरि हरि सब करत जात, हरि हरि सब करत, गागर सिर धरत जात, हरि हरि सब करत, गागर सिर भरत जात, नीर नारी भरन गई, नीर नारी भरन गए, सुध न रही तन की आज, सुध न रही तन की आज, आज श्याम मोर बांसुरी बजाई के, आज श्याम मोर बांसुरी बजाए के, बांसुरी बजाए के, बांसुरी बजाई कान्हा मुरली बजाई के, आज श्याम मोर लियो बांसुरी बजाई के, आज श्याम मोर, आज श्याम मोर, आज श्याम मोर। भगवान अपितारात्रि शरदोत्फुल्ल मल्लिका भिक्षुरन्तुं मनश्चक्रे योगमायामुपाश्रितः। भगवान है योग माया के आश्रय लऽ कऽ, योग माया के छथिन राधा रानी, जेना जानकी जी के आश्रय लऽ कऽ भगवान सबटा लीला केलनि। राम जी के जे संपूर्ण लीला छनि, ओ जे प्रखरता के प्राप्ति केलकै, ओ कखन? जानकी जी के संग प्राप्त भेला पर। ओहिसँ पहिले सामान्य सामान्य लीला सब छै, लेकिन अहाँ असली लीला देखियौ। ताहि दुआरे वाल्मीकि रामायण में ई बात स्पष्ट संकेत छै। ए राम जी के चरित्र तऽ छै ने वाल्मीकि रामायण में, लेकिन रामे जी टा के चरित्र नहीं छियै। रामायण कहबै ठीक छै, लेकिन वास्तविक में कृत्स्नम रामायणम प्रोक्तम सीतायाश्चरितम महत, ई जानकी जी के चरित्र में छनि, ताहि दुआरे एकर महत्व एते है। वाल्मीकि रामायण के बात कहै छथिन वाल्मीकि जी, अगर जानकी जी के चरित्र में नहीं रहता तो रामायण रामायण नहीं होता, रामायण पूर्ण नहीं भऽ सके, बिना जानकी जी के पूर्ण नहीं भऽ सके। केना? जानकी जी अगर वाल्मीकि जी का आश्रम नहीं जेते तो कुश और लव के जन्म नहीं होते, वाल्मीकि जी रामायण के रचना नहीं करते। वाल्मीकि रामायण के रचना कखन भेलै हैं? जखन जानकी जी गेलखिन वाल्मीकि जी के आश्रम, तखने रामायण के रचना भेलै। तो बिना जानकी जी के कृपा से रामायण के रचना नहीं कैल भेलनि हुनका। और जानकी जी के हरण नहीं हेतनि तऽ राम रावण पर विजय प्राप्त करतथि? नहीं कऽ सकै छलथि। जानकी जी अपना आपके जैन से हरण के लेलखिन वाल्मीकि रामायण के अनुसार, और जखन हरण भेलनि तखने रावण पर विजय प्राप्त केलखिन। तैं एकर असली नाम छियै रामायण के सीता चरित। की नाम छियै? सीता चरित नाम छियै। सीतायाश्चरितम महत, राम जी से बेसी महत्व जानकी जी के चरित्र के महत्व छै। यद्यपि हुनका दुनू में अंतर नहीं छै, दुनू तऽ एके छथिन, परस्पर दो चकोर दो चंदा कहनाइ अपराध छै, लेकिन जखन होइ छै तऽ रसिक जन तऽ जानकी जी के ऊपर तऽ कहिए दै छथिन, राधा रानी के तऽ ऊपर कऽ दै छथिन प्रेम भाव में। तऽ राधा रानी के आवाहन केलखिन भगवान। चंद्रमा प्रकट भऽ गेलखिन पूर्व दिशा में, प्राची दिशा में पूर्णिमा के रात्रि रहे। बड़ा सुंदर महाराज काम दीपन भगवान बंसी बजबऽ लगलखिन हैं जमुना जी के तट पर में। जहाँ की बंसी बजले तो सरोवर में कमलक फूल सब, जंगल में जूही चंपा चमेली के फूल सब गम गम मह मह गमकऽ लगले चारू दिस। राधा रानी के संग भगवान दिव्य रास करऽ लगलखिन हैं। रास मंडल में दिव्य सिंहासन प्रकट भेले, गोलोक धाम से नीचा आबि गेले महाराज। प्राच्या विलिंपन ऋणेन संतमय, और अरुण आह साक्षात चंद्रदेव प्राची दिशा में प्रकट भऽ गेलखिन। अखंड मंडलाकारम पूर्णिमा के रात्रि में ओ चंद्रमा छथिन। ओहि समय में भगवान आए, अपना मन के भगवान प्रकट केलखिन। विक्षरंतु मनश्चक्रे, भगवान के कामना भेलै ने, कामना तऽ जगत के छै भगवान प्राप्त होइत, लेकिन भगवानक कामना छनि जे हम गोपी के संग रमण करी। गोपी रमण बिहारी छथि भगवान। आइ समस्त ब्रजांगना के, जिनका सबके कात्यायनी मैया आशीर्वाद देने रहथिन, 11 मास के बाद अहाँ सबके श्याम सुंदर कन्हैया के दर्शन हैत। आयो भगवान पुकार केलखिन हैं, निशम्य गीतम तदनंग वर्धनम ब्रज स्त्रिय कृष्ण गृहीत मानसा आजगमुरण्योन्यमलक्षितोद्यमा सयत्र कांतो जबलोल कुंडला। भगवान है ओ मध्यरात्रि में काम उद्दीपन करे वाला, कामना के वर्धन करे वाला, मन में जे नुकैल प्रेम तकरा बढ़वे वाला, जेना आगि नुका के राखल रहै छै, झाँपि के राखल रहै छै, आब ओकरा पजारबा के तऽ की करबै, फूकबै ओकरा। अखन जेना माचिस घरे घरे छै ने, तऽ पहिले माचिस नहि होइ छलै, पहिले आगि लोक रखै छलै हँ। एहि आङ्गनसँ ओहि आङ्गन आगि जाइ छलै हँ पजारैके लेल। घूर करबाके तऽ जो चूल्हामे सँ आगि नेने आ, करोछमे लऽ कऽ, झाँझ पर लऽ कऽ, से हमसब घूर पजारै लेल। हमरो सबके याद अइ, यद्यपि हमसब बड्ड बूढ़ नहि छी, लेकिन तैयो स्मरण अइ, ई देखने छी। दलान पर मे गाय के लेल, बरद के लेल घूर हेतै तऽ अंगना से आगि आनि कऽ दियौ। नहि होइ छै आगि? नहि होइ छै तऽ अग्नि रहै छलखिन। तऽ ई तऽ भेल घूर पजारै के लेल, लेकिन चूल्हो पजारै के लेल, भोजनो बनै के लेल अग्नि एहि अंगना से ओहि अंगना जाइ छलखिन हेँ। तऽ आगि रहै छलै झाँपि कऽ राखल, आब ओकरा पजारबाक अइ तऽ फूकि दियौ। तऽ प्रेम तऽ हृदयमे बन्द छै। प्रेम कतऽ छै? प्रेमके ज्वाला तऽ हृदयमे छै। तऽ भगवान ओहि प्रेम रसके बढ़बैके लेल बंसी पर मानो फूक मारि देलखिन। जहाँ की फूक मारलखिन तऽ ओ गोपीके हृदयमे जे प्रेम रहै नुका के राखल, ओ सबटा बाहर आबि गेलै। आ जाकि बाहर एलै तऽ सब लोक लाज मर्यादाके त्याग कऽ के सब भगवानके दर्शन करैके लेल, नितान्त एकान्तमे रमण करैवला प्रियाकांत सरकारके दर्शन करैके लेल ओ समस्त गोपी सब विदा भऽ गेलखिन। एहिसँ पहिले जे जाइ छथिन भगवानके भेंट करै लए, हकार दै छथिन, हे ललिता, विशाखा, चंद्रानना, प्रभावती, विद्यावती, इंदुमती, इंदुलेखा, चलू चलू, श्याम सुंदर कन्हैया बंसी बट पर विहार कऽ रहल छथि, चलू दर्शन करै लए। लेकिन आइ आइ तऽ एकांतिक, आइ तऽ एकांतिक प्रेम प्राप्त हेतै महाराज, तैं ककरो केओ हकार नहि देलकै, असगरे विदा भऽ गेलै सब। निशम्य गीतम तदनंग वर्धनम ब्रज स्त्रिय कृष्ण गृहीत मानसा। भगवान सबके मन के खींच लेलखिन अपना दिस। भगवान के नाम छनि कृष्ण। कृष्ण मने की होइ छै? कर्षयति इति कृष्ण, जो अपने लालित्य से, लावण्य से, सौंदर्य से, अपने प्रेम से, अपने रस से, अपने भाव से सभी जीवों को अपनी ओर आकृष्ट कर ले, उसी का नाम है कृष्ण। जो अपनी ओर आकर्षित कर लेता है, उसी का नाम है कृष्ण। सबके खींच लेलखिन महाराज, सब गोपी सब विदा भऽ गेलखिन। एते तीव्र गति में जा रहल छथिन जे हुनकर कान के जे झुमका छनि, कुंडल, से महाराज एतेक तीव्र गति में हिल रहल छै जे जेना लगै छै हुक्का लोली केओ चला रहल, एहि तरह हिल रहल छै। एते तीव्र गति से जा रहल छथिन। जबलोल कुंडला, ई कानक कुंडल अत्यंत तीव्र गति में घूमि रहल छै जे पता नहि चलै छै की छै, एकटा कुंडल छै कि दूटा छै कि तीनटा छै कि चारिटा छै। एते तीव्र गति में सब जा रहल छथिन। नीचा साँप छै कि नीचा कौछ छै कि नीचा रोड़ा छै कि काँट छै, तकरो पता नहि चललनि। साँपक माथा पर पैर दैत दे, पैर में काँट गरे, पाथर गरे, तकर एहसास नहि, भान नहि, ज्ञान नहि, नहि मान छै, नहि गुमान छै। पर एहि तरहे महाराज भगवान लग पहुँच गेलखिन। धैर्य, संकोच, भय, मर्यादा, सबटा वृत्ति, ई जे वृत्ति छै शरीर के, तकरा हटा के भगवान लग में पहुँच गेलखिन। हमरा अहाँके की है? संसार में सब लोक लाज लोक त्याग कऽ लै छै। दर्शन करबाक है तऽ जयमाला कला में देखियौ, दर्शन करबाक है तऽ कनि जाकऽ बाजार में देखियौ, दर्शन करबाक है तऽ कनि मेला में जाकऽ देखियौ। कोनो धैर्य, संकोच, लोक लज्जा नहि रहतै। लेकिन वएह कीर्तन में देखियौ, वएह मंदिर में देखियौ, वएह कथा में देखियौ। तऽ जे काल्हि बियाह भेलै ने, नवकी कनिया एलखिन, एतेक लाज। अब बाजार मेला घूमे कालमे ओहि हम कोनो लाज। तऽ गोपी सब कहै छथिन जे शरम अब बेच खा बैठे, जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। कभी छुप छुप के रहती थी, कभी दुनिया से डरती थी, कि चुप चुप याद करती थी। लो अब पर्दा उठा बैठे, जो होगा देखा जाएगा। सबटा लोक लाज दुनिया संसार के, कियाकि ओ बुझै छथिन जे परम पद के प्राप्ति करे के लेल ओहि रास्ता पर असगरे जाय पड़ै छै। महाजनो जेण जेण गतः स पंथा, ओ जे सत्य रास्ता छै ने, ओहि रास्ता पर असगरे चलऽ पड़ै छै। बंगला मे कहै छै एकला चलो, अहाँके संगे केओ नहि जायत। जखन हम अहाँ एलियै माँ के कोखमे तखनो असगरे एलियै, भले जौआ बच्चा किया नहि भऽ जाओ पेटमे, लेकिन ओहो जे एतै से बारिए बारिए एतै, आ जनबोबो करतै से बारिए बारिए, एके बेरमे नहि आबि जेतै धरती। जखन एलहुँ तखनो असगर एलहुँ, जेबो करब तऽ असगरे जायब। ताहि दुआरे सत्यमेव जयते नानृतम सत्येन पंथा विदतो देवयान जेना क्रमंत ऋषियो ह्याप्त काम यत्र तत् सर्वस्व सत्यस्य परमम निधानम। उपनिषद में देलखिन है जे ओहि रास्ता पर में असगरे जाय पड़ै छै व्यक्ति के। जेना गंगा जी के समुद्र तक पहुंचबाक छै, यथा नद्यः स्यन्दमाना समुद्रेस्तम गच्छन्ति नाम रूपे विहाय। तऽ गंगा के रास्ता में बहुत अवरोध होइ छै। कतौ जमुना भेटै छथिन, कतौ अलकनंदा, कतौ मंदाकिनी, कतौ महाराज कमला बिमला दूधमती जे से भेटैत रहै छनि रस्ता में, सरस्वती भेटै छथिन। मने रस्ता में कहै छथिन एते रहि जाओ बहिन, किया जाब आगू किया बढ़ब, हमरे संगे रहि जाओ। कहै छथिन ठीक छै रहि तऽ जायब हम, लेकिन हम अपन रंग और रूप के त्याग नहि करब हम, कियाकि हमरा समुद्र से भेंट केने तऽ सबसँ मिलै छथिन ने, संगम तऽ होइ छनि कए ठाम, लेकिन गंगा अपन अस्तित्व के त्याग करै छथिन नहि। गंगा गंगा सागर में जाके विलीन भऽ जाइ छथि। तऽ जीवन में लक्ष्य, टारगेट, ट्रैक अपना हमरा अहाँके अपनाबऽ पड़त, केओ दोसर अहाँके ट्रैक निश्चित नहि कऽ देत। एकटा ट्रैक छै, एकटा मार्ग छै, एकटा हाईवे छै, ओकर धर्म मार्ग नाम छियै। ओ मार्ग के पकड़ि लिअ और स्वयं निश्चित सिद्धांत करऽ पड़त अपना लेल। हम सुधरेंगे तो युग सुधरेगा, तो पहले खुद को सुधारना है और स्वयं अपना आप को सुधारऽ पड़त। ई निश्चय करऽ पड़त जे हम सुधरब, हम नीक बनब, नहि तऽ लाखों जन्म तक कथा सुनैत रहू, आर पार भऽ जायत। बाउंसर नहि चलै छै क्रिकेटमे, तहिना बाउंसर ऊपर से नीचा ऊपर चलि जायत। अगर अहाँ नहि सोचबै, नहि जीवनमे नियम धारण करबै तऽ सुधरि नहि सकै छी। गोपी सब सबटा काज छोड़ि देलखिन हेँ, गाय दुहैत रहथिन छोड़ि देलखिन, बच्चाके खुआबैत रहथिन छोड़ि देलखिन, पतिके सेवा, साउसके सेवा, घरक काज, सब काज छोड़ि देलखिन। आब अहाँ कहबै जे महाराज कर्तव्य छोड़ि देलखिन। ओ कर्तव्य नहि छोड़लखिन, कर्तव्य तऽ जीवन भरि करिते एलखिन। लेकिन जे प्राप्ति करे के लेल मनुष्य शरीर प्राप्त भेलै महाराज, आइ ओकर मिलन के बेला छियै, तऽ ओकरा केना त्याग कऽ लेथिन से हमरा कहू। सुतबित नारी भवन परिवारा, हो ही जा ही जग बारम बारा। एके रातक तऽ बाते छै ने, काल्हि से तऽ फेर संसार के सेवा करबे करथिन। लेकिन अगर आए ओ रात्रि छूटि जेतै तऽ भगवान छूटि जेतै। आई मिलन की रात, आइ ओ मिलन के रात्रि आबि गेलै आ सब गोपी पहुंच गेलखिन बंसी भट्ट पर में। किछु गोपी सब जे बुधियार छलथि से सब मेकअप करऽ लगलथि, लेकिन जाकि बंसी बजली महाराज मेकअप केनाइ बिसरि गेलखिन। लिम्पन्त्यः प्रामृजन्त्योन् अंजन्त्यः काश्च लोचने। एकटा आँखिमे काजर भेलै, एकटा आँखि ओहिना छूटि गेलै, एक हाथ क्रीम लगलै, एक हाथ ओहिना छूटि गेलै, एकटा झुमका पहिरलथि, एकटा झुमका ओहिना रहि गेलै, कंठक हार पैरमे, पैरक पायल कंठमे, ऊपर के कपड़ा नीचा, नीचा के कपड़ा ऊपर, उल्टा पुल्टा लटकेने और सब गोटे पहुंच गेलखिन भगवान लग में। चली जाओ दीनाही, चली जाई गोपिन सुध नावा। चली जाही गोपिन सुधिनाही, चली जाई गोपिन सुध नाही। एक ही आस मिलन मन माही, एक ही आस मिलन मन माही। चली जाही गोपिन सुधिनाही। सुधि नाही। गोविंद सुध नाही। गोपिन सुधि नाही। उल्टा श्रृंगार केने पहुंच गेलखिन महाराज। जैसे तैसे उल्टे सीधे गृह कारज निपटाई। कर्तव्य नहीं छोड़लखिन, सबटा कऽ केलखिन। जैसे तै उल्टे सीधे गृह कारज निपटाई, खर उल्टे सिंगार गुजरिया बंसी बट को धाई। मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई। एहन बंसी बजा देलखिन है जाए तक दुनिया में केओ बंसी सुनैये नहि रहे। इति वेणुरवन राजम सर्वभूत मनोहरम। सब जीव के अपना दिशा आकृष्ट कऽ लेलखिन महाराज। मधुबन में धूम मचाई। बुद्धि केहन भऽ गेलनि, बंसी के सुनि कऽ बेसुध भऽ गेलखिन। भगवान के पुकार आवाहन सुनि कऽ कहै छथिन, खीर में नोन दाल में शक्कर मक्खन में मिर्चाई। खीर में नून दाल में शक्कर मक्खन में मिर्चाई। स्वामी भोजन करैत रहथिन, कहलखिन कनि खीर लो। बिसरि गेलखिन चीनी देने, बेसुध रहथिन, कहुना के बना देलखिन। ध्यान तऽ भगवान पर मे छै। स्वामी कहलखिन एहिमे चीनी नहि देलियै, कनि चीनी लो। तऽ नून आ चीनी एकेठाम राखल रहै। पागल जे भऽ जेतै लोक तकरा तऽ पता नहि चलतै, ज्ञान नहि रहतै। तहिना नूनक डिब्बा आनि कऽ राखि देलखिन, दऽ देलखिन। खीर में नून दाल में शक्कर। सौस कहलखिन दालि में नून तऽ कम पड़ि गेल कनिया। ठीक छै माँ जी। तुरंत तुरंत इनके महाराज शक्कर इनके देलखिन, ओहिमे राखि देलखिन। सौस किछु नहि कहलखिन। कहलकै की भऽ गेलै हमर पुतोहके, एना तऽ एकरासँ नहि होइ छलै, सब दिन तऽ बड़ा सुन्दर रहै छलै, लगे कोनो मोन तोन खराब नहि तऽ भऽ गेलै। और महाराज बच्चा कहलकनि माँ हमरा मक्खन देखै लए। माखन देलकै तऽ मैया कनि कनि चीनी दही ने। ओ जे चीनी मंगलकै महाराज तऽ बुकनी के पाउडर के रहे राखल, आबि कऽ बुकनी दऽ देलकै ओहिमे। ओतबी ने, गाय के देलखिन जाके भोजन करे के लेल। गाय के जे सानी लगबै छै लोक, तऽ गाय को साग ससुर को भूसा ऐसे मती बोराई। भूसी के पतिया उठेलखिन, तावे में महाराज उमर से ससुर जी कहलखिन भोजन लो आप कनिया, भोजन करबे। तो ओहिना पथिया उठेने जाके बाबूजी के आगू, बाबूजी ई ताबे खा खा लो, तऽ हम कनि अबै छी। ओरो आश्चर्य लगलै, हमर पुतोह के की भऽ गेलै। ताबे उमर से गाय कहलकै हम बा ओ तोरो भूख लागल छौ, ठीक छै। तुरंत वएह जे सचार लगेने रहे, बासमती चाउर के भात एक नंबर बढ़िया जगह, राहरी दालि एक नंबर, घी करकरा के नेबो, सब चीज जाके गाय के आगू में दऽ देलकै, खाय ले विदा भऽ गेलै सब महाराज। एहन भगवान के बंसी के जादू छनि जे जो शंकर जी कामदेव को क्षण में दिए जराई, वही रास दर्शन हित दौरे गोपी बेस बनाई। महादेवो से नहीं रहल गेलै। जहाँ की बंसी के तान सुनलखिन सब समाधि टूटि गेलनि। पार्वती जी से निहोरा केलखिन हमरो नेने चलू। कहलखिन सरकार होता तऽ केवल allowed for ladies, not allowed for gents. Gents के अलाउ नहि छै महाराज, अहाँ नहि जा सकै छी। कहलखिन तऽ कोनो बात नहि, महिला के अलाउ छै ने, महिला बनि के तऽ जा सकै छी ने, ओतऽ सिटी स्कैन थोड़े हेतै, चलू महिला बनि के, गोपी बनि के। आब हिनका जे घघरा चोली देल जेतनि तऽ बुझै छी महादेवे छथिन। बड़का टा के खोपा, हिनका दू चारि टा चुनरी जोड़ि के चुनरी देल गेलै। बड़का टा के खोपा छनि, ओ जटा जूट धारण केने, पैरों में जे पायल सब देने छनि, मोटगर मोटगर पैर, अल्तो लगेले तऽ कतेक अल्ता सधि गेलै। पैरंगा देलखिन तऽ कते पैरंगा चलि गेलै। महादेव महादेव छी तऽ महादेवो आबि गेलखिन महाराज के देखे के लेल। एहन भगवान के महाराज छनि महाराज। और ओतबी नहि, ले बीणा नारद जी दौरे शिव समाधि बिसराई। हंस बोले घनश्याम प्रियाजो, यह कौन कहाँ से आई। राधा रानी से पुछलखिन, ई जे देख रहल छी सखी सब सब एक रंग छथि आ ई बीच में लगी जेना 10 हाथक सखी, ई के सखी? महिला के जे छै से लंबाई एतेक नहि होइ छै, बड नमहर एकटा देखलखिन गोपी, ताहिमे खोपा वाले खोपा और 10 हाथ ऊपर, ई के छियै? तऽ राधा रानी कहलखिन, स्वामी कहे शंभु आई त्रिलोचना, गिरी कैलाश बिहाई, मुरलिया हरि की मधुबन में धूम मचाई। राधा रानी कहलखिन कैलाश पर से लेते हिनकर नाम छनि त्रिलोचना। त्रिलोचना मने 3 टा आँखि वाली, तऽ त्रिलोचन तऽ रहबे करथिन, त्रिलोचन से मोन नहि भरलनि तऽ त्रिलोचना बनि गेलनि। एहन भगवान के बंसी के जादू चलि रहल छै। तैं गोपी सब कहै छथिन बंसी बंसी बजा के मोहना, हे मोहन, हे श्याम सुंदर, अहाँके दरबार में हम आबि गेल छी। भगवान कहलखिन मोस्ट welcome in the रास मंडल, स्वागतम वो महाभागा प्रियम किम करवाणी वह। भगवानो बड़ मानदान केलखिन, कहू हम की करी गोपी? व्यास के मन भरि जाए। कहलखिन सरकार अहाँ लग में एलहुँ, अहाँ एते दूरी बना के क्या रखने छियै? और थोड़ा करीब आ जाता प्यार तेरा नसीब हो जाता, और थोड़ा करीब। मुरली बजा के मोहना, क्यों कर लिया किनारा? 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 किनारा क्यों कर लिया किनारा? किनारा क्यों कर लिया किनारा? ओ अपनों से हाय कैसा, अपनों से हाय कैसा व्यवहार है तुम्हारा, अपनों से हाय कैसा व्यवहार है तुम्हारा, अपनों से हाय कैसा व्यवहार है तुम्हारा, अपनों से हाय कैसा व्यवहार है तुम्हारा। मुरली बजा के मोहना। ढूंढा गली गली में, खोजा डगर डगर में, ढूंढा गली गली में, गली में, ढूंढा गली गली में, हो ढूंढा गली गली में, खोजा डगर डगर में, ढूंढा गली गली में, खोजा डगर डगर में, डगर में, खोजा डगर डगर में, डगर खोजा डगर डगर में, हाँ हाँ खोजा डगर डगर में। मन में लगन यही है, मन में लगन यही है, दर्शन मिले दोबारा, मन में लगन यही, दर्शन मिले दोबारा, मन में लगन यही है, दर्शन मिले दोबारा, मन में लगन यही है, दर्शन मिले दोबारा। मुरली बजा के मोहना, जो कर लिया किनारा, मुरली बजा के मोहना, क्यों कर लिया किनारा? पर तुमको भूल जाना, हाँ, पर तुमको भूल जाना हमको नहीं गवारा, पर तुमको भूल जाना हमको नहीं गवारा। मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा, मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा, क्यों कर लिया किनारा, क्यों कर लिया किनारा, क्यों कर लिया किनारा, हाँ हाँ क्यों कर लिया किनारा, क्यों कर लिया किनारा। अपनों से हाय कैसा, अपनों से हाय कैसा व्यवहार है तुम्हारा, अपनों से हाय कैसा। अरे हाथ ऊपर कर दो प्रेम से। है तुम्हारा। मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा, मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा, क्यों कर लिया किनारा, क्यों कर लिया किनारा, क्यों कर लिया किनारा, क्यों कर लिया किनारा। मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँके चरण शरण में हम सब आयल छी। हम अहाँके दासी छी, अशुल्क दासी का बिना मोल के दासी छी, और अहाँ जते दूर ठार छी हमरा सबके स्वीकार नहीं कऽ रहल छी से किया एना अनमना किया ठार छी। भगवान कहलखिन एकटा बात कहू, ठीक छै हमरा से अहाँ प्रेम करै छी, लेकिन एतेक राति के अहाँ सबके एनाइ उचित नहीं है। भ्रमण तो स्त्री दूषिता। आइ बड़ा प्रेम पूर्वक टटुआर गाम से हमर सबके गार्जियन नेताजी सेहो आयल छलथि हेँ, और राकेश भैया सेहो, दुनू गोटे के स्वागत। विशेष काज के कारण जाय पड़ै छनि, लेकिन एना नहि हेतै, कनिए काल अबियो एक दिन बढ़िया से। जी बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान से कहै छथिन हमरा सबके स्वीकार करू, कियाकि अहाँके बिना हमसब नहि रहि सकै छी। आब भगवान कहलखिन ठीक छै हमरा से अहाँ प्रेम करै छी, लेकिन एहिके लेल एतेक रातिमे एनाइ तऽ कोनो जरूरी नहि रहै। देखियौ नोत दऽ कऽ बिजहो करा कऽ तखन कहि रहल छथिन। नोत देलखिन 11 महीना पहिले, आ बिजहो भेलै आइ बंसी बजा कऽ, तहन कहै छथिन कतऽ किया एलहुँ एते रातिके। अहाँ सब स्त्री छी, लोक की कहत, साउस की कहतै, ननद की कहत, पति की कहत। अहाँ सब अपन घर के काज छोड़ के जहाँ आबि गेलहुँ, लोक सब तकैत है ढूंढत पिता पुत्र पति भ्राता, आ मानहु बिलग मानू मम बाता। अहाँ सबके वापस चलि जेबाक चाही। ई भयंकर निशा रात्रि छै, रजन निशा घोर रूपा घोर सत्व निवे निषेविता, प्रतियात ब्रजम नेहम स्थेयम स्त्री भी सुमध्यमा। मध्यरात्रि में जे स्त्री एकांत में कोनो पर पुरुष के संग भेंट करे ले जाए, वो उत्तम स्त्री नहीं होए, वो मध्यम स्त्री होए, वो कुलीन नहीं होए, वो कुलटा होए। अहाँ सब एते रात्रि में किया एलहुँ? तो गोपी सबके बड़ा कष्ट भेलनि ई बात सुनि के। एतेक प्रेम से, एतेक नीक से भाव से, एतेक दूर से एलहुँ, केहन ओल सनक बोल कहि रहल छै कन्हैया जी। आइ लगे अहाँके यशोदा मैया ओलक तरकारी शायद खुआ देलक तैं अहाँके बोल एहन बन। मधुरया गिरा बलगु वाक्या, जिनकर जिहबा से मुखारबिंद से मौद सनक वाणी निकलैत रहै छनि, तासा मुकुंदो मधु मंजु भासिते। ओ जे बाजै छथि तऽ मौत चुबैत रहै छनि। आइ श्याम सुंदर कन्हैया केहन कठोर किया बात। इति विप्रियमाकर्ण्य गोप्यो गोविंद भासितम। गोविंद के ई वचन सुनि के गोपी के मन टूटि गेलै, ठोर सुखा गेलनि, आँखि लाल लाल भऽ गेलनि, आँखिसँ नोर बहऽ लगलनि, आँखिक काजर बहि गेलनि, आ हृदय पर जे केसर तिलक रहनि से बहि गेलनि। मुखके जे महाराज सुन्दर ओ कमल पराग के समान लाली रहनि से लाली में हटि गेल। गोपी सब कानऽ लगलखिन और भगवान से कहै छथिन, मैं विभोर हति भवान गदि तुम नृशंसम संत्यज्य सर्व विषयांस्तव पादमूलम भक्ता भजस्व दुर्वग्रहमात्यजस्मान् देवो यथादि पुरुषो भजते मुमुक्षु। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँ घट घट के वासी छी, कण कण में बास अहाँके, और अहाँ हमर सबके हृदय के बात बुझै छी। मैं एवं विभोर हति भवान, अहाँ एना हमरा सबके नहि ठुकरब। अहाँके जे स्वभाव अछि ने से ओहि कसाई जकाँ अइ, जेना ओ कसाई छागरके पोसै छै, खूब ओकरा मानदान करै छै, खूब रंग बिरंगक चीज खुआबै छै, लेकिन जाहि दिन मारैके समय अबै छै तऽ ओकरा मारैमे कनियो दया नहि लगै छै। एते दिन प्रेम कऽ कऽ हमरा सबके अहाँ मनोरथके बेलके फुला देलहुँ, हमर सबके प्रेम रूपी वृक्ष सुन्दर भऽ गेल, पल्लवित पुष्पित भऽ गेल महाराज, सुन्दर गाछ प्रेम रूपी गाछ नमहर भऽ गेल, और आबि कऽ मुँह खोटि देलियै अहाँ, से हमरा नहि बढ़िआँ लागि रहल। हे श्याम सुन्दर कन्हैया, आज अपना आपके पर पुरुष कहै छियै ने, पर पुरुष के अर्थ की छै से हम अहाँके कहै छी। पर मने होइ छै परम, पुरुष मने भगवान। पर पुरुष के शब्द के दूटा अर्थ होइ छै, एकटा तऽ सामान्य अर्थ होइ छै आन व्यक्ति, आ परम परमेश्वरम पुरुषम श्री कृष्णम, जिनका विराट पुरुष कहल जाइ छै। अहाँ वेद पाठ में पुरुष सूक्त नामे छियै। भगवान सत्यनारायण शालग्राम भगवान के जखन स्नान करायल जाइ छनि तऽ जे मंत्र छै ने, जे ऋचा, ओकर नाम छै पुरुष सूक्त। हरि ओम सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात सभूमिग्वं सर्वतस्पृत्वात्योतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदग्वं सर्वं जद्भूतं जच भाव्यम। बार बार पुरुष शब्द ले, पुरुष मने भगवान। अहाँ जे कहि रहल छियै ने, अहाँ कोनो सामान्य व्यक्ति नहि छियै। अहाँ हम कोनो सामान्य कोनो व्यक्ति लगमे पर पुरुष लगमे नहि गेलहुँ हँ। जिनका लगमे जेबाक चाही हरेक जीवके, तिनके लगमे एलहुँ हँ, कियाकि अहाँ परम परमेश्वर छी और हरेक आत्मा के परम शांति परमात्मे में जाके भेटै छै। परमात्मा में जाबे लोग विलीन नहीं है, हमारा जीवन पर्यंत काज करैत करैत थाकि जाइ छी। अगर मृत्यु नहीं हो तो व्यक्ति भगवान से मौत मांगै छै। लोक अहाँ हम कनै छियै ने, लेकिन लोक के यदि बेसी दिन औरदा भऽ जेतै ने तऽ लोक भगवान से मांगै छै, आब हमरा लऽ कऽ चलू। बहुत दिन घर में रहि जाइ छै लोक तऽ लोक कबुला करै छै, ई कहिया जेतै। मौत मंगै छियै ने, ओ मौत नहि छियै, परम शांति मंगै छै लोक। कियाकि हरेक व्यक्ति के बुझल छै जे हमरा शांति भेटत कतऽ जाके, ओ परम सत्ता में जाके। जखन निद्रा देवी सदा सदा के लेल अपना कोरा में सुता लेतै, जखन कियो नहि उठा सकत हमरा, तुलसी महारानी के गोद में जाके हम सुति रहै छी। आ सुतै छी तऽ परम शांति भेटैए कि नहि भेटैए? आब चाहे तू जरा दे आ चाहे तू जवार कऽ ले, कोनो मतलब, कियाकि हम परम शांति के गोद में चलि गेलहुँ। तऽ हमर अहाँके तऽ लक्ष्य है वएह, तैं अहाँके शरण में नहि तऽ हमर तऽ कर्तव्य है। हे श्याम सुंदर कन्हैया, स्त्री के स्वधर्म अहाँ हमरा कहलहुँ जे अपन पति लगमे जाउ, साउस के सेवा करू, ओ ठीक छै, लेकिन अहाँ से विमुख भऽ के नहि। हम तऽ सबटा कर्तव्य के पालन कऽ के एलहुँ हँ। हे श्याम सुंदर कन्हैया, आब यदि हम चाहितो छी जे अपना मन के संसार में लगाबी तऽ हमर मोन नहि लगैए, कियाकि हमर मन के अहाँ लूटि लेलहुँ, मन के चोरा लेलहुँ। अहाँ मन मोहन छी, जे मन के सम्मोहित कऽ लिअ हुनके नाम मनमोहन छियै। हमर मन हमरा दऽ दिअ, हम चलि जायब। अहाँके देल हैत मोन तऽ भगवान मन लऽ सकै छथि, दऽ नहि सकै छथि। भगवान पकड़ि सकै छथि, छोड़ि नहि सकै छथि। जकरा एक बेर शरणमे लऽ लै छथिन तऽ छोड़ैके सामर्थ्य हुनको नहि छनि जे छोड़ि देथिन। सूरदास जी महाराज कहलखिन ने, हाथ चुराए जात हो निबल जान के मोहि, हृदय से जब जाओगे सबल जानूंगी। तो हे कन्हैया, हमर लाठी छोड़ा के जा रहल छी। सूरदास जी लाठी पकड़ के भगवान आगू आगू चली छलखिन हैं, कियाकि सूरदास आनर रहे। आ वृंदावन जखन पहुंचा देलखिन तऽ लाठी के माध्यम से दिव्य शक्ति प्रवेश कऽ गेलनि। सूरदास जी देखऽ लगलखिन जे सामने में कन्हैया जी छै। भगवान के गट्टा पकड़ लेलखिन, बाबा छोड़ू हमर हाथ। हाथ झटक के भगवान भागि गेलखिन। तो सूरदास जी कहलखिन जे हाथ छोड़ा के तऽ जा सकै छी, सामर्थ्य है तऽ कनि हृदय से जाके देखो, ताहि दिन अहाँके बुझब जे अहाँ परमात्मा छी। हाथ छोड़ा के देखा दे, हृदय से जाके देखो। अहाँके प्रेम में पड़ि के हमर सबके विचित्र स्थिति भऽ गेलै। पादो पदम न चल तस्तब पाद मूलात, हमारी डेग अब वापस नहीं जा रहल है वृंदावन दिस, हमारी मन वापस दुनियादारी में नहीं लाग रहा। हे श्याम सुंदर कन्हैया, हे प्राण बल्लभ जी, मधुर मुस्कान अछि ने, ई जकरा पर चलि जाइ छै महाराज ओकर जीवन लुटि जाइ छै। हमर सबके जीवन लुटि गेल, आब ई हम दुनिया में नहीं जा सकै छी। हृदय में प्रेम रूपी अग्नि धधक रहल है और अहाँ सिंचांग नस्तधरामृत पूरकेण, अपन ई अहाँ अपन अधर के रस धारा से हमर सबके हृदय में जे प्रेम रूपी अग्नि लागल छै तकरा कनि सिंचन कऽ के कनि मिझा दियौ सरकार, नहीं तऽ आगि के लपटा गोपी के जरा देतै। हे प्राण प्रियतम, हमर जे विरह के व्यथा है ओ अपन शरीर के जरा देते। यदि अहाँ एहि शरीर से नहीं स्वीकार करब तऽ ध्यान कऽ कम अग्नि के द्वारा एहि शरीर के दग्ध कऽ देबै और अहाँ में विलीन भऽ जायब, अहाँ नहि रोकि सकै छी हमरा। भगवान देखलखिन गोपी सब नहि मानत, ई तऽ असली भक्त हमर छियथि। भगवान सबके संगे महाराष्ट्र में नृत्य केलखिन, यानी नृत्य के माध्यम से भगवान आनंद के प्राप्ति करेलखिन। लेकिन गोपी सबके मन में अभिमान आबि गेलै। तासाम तत् सौभगमदम भिक्षमाणम च केशव, जेना कनि अनुभूति भगवान के प्राप्त होइ छै तऽ साधक के मन में अभिमान आबि जाइ छै, हमरा तऽ चमत्कार आबि गेल। एकटा महात्मा जी जंगल में बहुत वर्ष तक तपस्या केलथि। तपस्या महाराज हजारों वर्ष तक तपस्या केलखिन। आ तपस्या में बैसल रहथिन तऽ एकटा कौआ ऊपर दऽ के जाइत रहै, ओ बीट कऽ देलकनि देह पर मे, पड़ि गेलनि चटक। एना कऽ तकलखिन, तकलखिन ओहि जड़ि के भस्म भऽ गेलै अहाँके। ओ जे जड़ि के भस्म भेलै तऽ कहलखिन भस्म भेलै केना? ओहो लगे हमरा मे सामर्थ्य आबि गेलै, आब आब हमरा मे सिद्धि आबि गेलै, हम तकलियै कौआ जड़ि के खाक भऽ गेलै। तऽ ध्यान टूटि गेलनि। ध्यान टूटलनि तऽ सोचलनि जे कतहुसँ जाकऽ भिक्षाटन कऽ के कनि पहिले किछु खा ली, तकर बाद फेर बैसब। ओ जे विदा भेलखिन तऽ एकटा गृहस्थ के एहिठमा पहुँचलखिन। ओ गृहस्थ और हुनकर धर्मपत्नी अपन स्वामी के सेवा करैत रहथिन। भिक्षाम देहि भवति भिक्षाम देहि माता। ओ स्त्री कहलखिन महात्मा जी कनि काल अहाँ रुकू, कनि हम स्वामी के सेवा कऽ लै छियनि और एक बाद अहाँके हम भिक्षा देब। तामस उठि गेलनि, अरे दृष्टि मात्र से कौआ के जरबे वाला बड़का महात्मा के तखन ही हमरा वेट करा रहल है। कहलखिन जल्दी से हमरा दऽ दिअ, हम सिद्ध पुरुष छी। धर्म पत्नी कहलखिन ओ पतिव्रता जे हम कौआ नहि छी जकरा दिस तकलियै तऽ जरि कऽ खाक भऽ गेलै। तखन एहसास भेलै जे जाहि सिद्धिके प्राप्ति करैके लेल हम हजारो वर्ष लगा देलियै, ओ सिद्धि तऽ स्त्रीके अपना पतिके चरणके सेवा करैत करैत प्राप्त भऽ गेलै। बात बुझि रहल छियै? जा रहल छै? कनि मुड़ी हिलेबियौ तऽ सबगोटे, एना एना करियौ ने। जा रहल अछि ने सबगोटे के? जे सिद्धि प्राप्त करे में हजारों वर्ष लागि गेलै, ओ सिद्धि अपन स्वामी के सेवा कऽ के प्राप्त भऽ गेलै। अनुसुईया मैया से बेसी सिद्ध पुरुष केओ जगत में भऽ सकैए? स्वामी के सेवा कऽ के ब्रह्मा विष्णु महेश के अपन पुत्र बना लेलखिन। गृहस्थ जीवन में ई भाग्य छै जीव के जे सबटा घरक काज करितो अपना मन के भगवान में लगा सके। पति के भगवान मानि लियौ, अहाँके भगवान घरे में भेट जेता, लेकिन हम अहाँ ओहि पति के लेल बट सावित्री कऽ सकै छी, अनेक व्रत कऽ सकै छी, लेकिन पति के परमेश्वर नहि मानि सकै छी, हुनकर बात नहि मानि सकै छी। एक दिन जरूर लोग भगवान मानै छथिन पंखा तंखा डोलबै काल में, लेकिन बस भऽ गेलै, पंखा डोलेलाके बाद समाप्त भऽ गेलै। अहाँके भारतवर्ष में हर एक स्त्री अपने पति को परमेश्वर मानती है बट सावित्री के दिन, लेकिन बात नहीं मानती, परमेश्वर जरूर मानती। से कहि रहल छथिन महाराज, आइ गोपी सबके मनमे अभिमान भऽ गेलनि, सौभाग्यके मद भऽ गेलनि, हमर सबके सौभाग्य से बेसी ककरो सौभाग्य हेतै? जगतके स्वामी हमरा सब सङ्गे नाचि रहल छथि, हमसब नचा रहल छियै। अरे जिनकी माया बस जग नाचे। हुनका के नचा सके? जाबे इच्छा नहि हेतनि ताबे लोक नचा देतनि हुनका। हुनकर इच्छा छनि तैं नचि रहल छथि, हुनकर जै इच्छा छनि तैं हम अहाँ कथा सुनि रहल छी। ई सुनैयो के अभिमान नहि करब जे हम बड्ड कथा सुनि लेने छियै, कहैयो के अभिमान जे हम बड्ड कथा कऽ चुकल छी, नहि। हुनकर कृपा छनि तैं, नहि तऽ एतहिसँ शॉर्ट कऽ जेतै महाराज, बस खतम। एकटा नस चपाय के काज छै, एकटा नस इम्हर छै, ओ जाके शॉर्ट करतै तऽ कान बहिर, एकटा नस एतऽ चिपेतै तऽ आवाजे बंद। एकटा नस के कमाल छै। लोक कहै छै एकटा नस चपा गेलै ने, आब रीढ़ के ऑपरेशन हेतै। नहि होइ छै, एकटा नस के कमाल रहै छै ने। एकटा नस गड़बड़ा गेलनि, आब घुटना के जे छै से महाराज की कहू बेकार भऽ गेलनि, बैस नहि सकै छै। तैं सदैव भगवान से प्रार्थना करैत रहियौ जे सरकार हमरा बड़ किछु दऽ रहल छी, अहाँ बड़ अनुग्रह कऽ रहल छी, अहाँके दयाके कृपामे कोनो कमी नहि, कमी हमरा सबमे, अहाँमे कोनो कमी नहि। गोपी सब कानऽ लगलखिन, भगवान अलक्षित भऽ गेलखिन गोपीके मनके तोड़ैके लेल, अभिमानके समाप्त करैके लेल। अब तऽ गोपी सब पागल भऽ के बन बन भगवानके ताकऽ लगलखिन हेँ। हे नंद सोनु गतो हृत्वा प्रेमाहासावलोकणे दृष्टो व कच्चित अस्वस्थ प्लक्षण क्रोधनो मनः। तो गोपी सब बने बने जाके गाछ वृक्ष सबसे पूछा लगलखिन, हमर कन्हैया के देखलियै ने, हमर श्याम सुंदर के। आ भगवान राधा रानी के लऽ के भागि गेलखिन। गोपी सबके हृदय में जे अभिमान एलनि तकरा गलबै के लेल आँखि से जखन नोर बहतै तखने अभिमान समाप्त हेतै। अभिमानी व्यक्ति के आँखि से नोर नहि बहै छै। तऽ गोपी सब कानऽ लगलखिन आ कानि कानि के भगवान के पुकार करै छै। जयति ते धिकम जन्मना ब्रजः श्रयत इंदिरा साधु जात सत सरसी सूरत नाथ ते अशुल्क दासिका भरत को एकर नाम गोपी गीत छियै। रास पंचाध्यायी 5 अध्याय में, एहिमे एक अध्याय में संस्कृत में गीत गाबि कऽ गोपी सब भगवान के पुकार कऽ रहल छथिन। एकरा सुनला मात्र से करोड़ों रोग समाप्त भऽ जाइ छै हृदय के। एहि सब गोटे अत्यंत ध्यान लगा कऽ सुनू। विष जलाप्यया व्याल राक्षसा वर्षमारुता वैद्युता अनला वृषमयात्मजा जयति तेऽधिकं जन्मना व्रजः श्रयति इन्दिरा सस्वदत्री। गोप्यः ऊचुः, गोपी सब कहै छथिन, हे प्यारे, हे श्याम सुंदर कन्हैया, जाहि दिनसँ अहाँके ब्रजमंडलमे जन्म भेल, जाहि दिनसँ अवतार भेल ब्रजमंडलमे, ताहि दिनसँ ई ब्रजमंडल धन्य भऽ गेलै महाराज। सम्पूर्ण विश्वमे वैकुंठोसँ बेसी एकर महिमा बढ़ि गेलै। जयति ते अधिकम जन्म ना ब्रज, जयति ते, जय जय भऽ गेलै, जयकार भऽ गेलै एकर की अधिकम जन्म ना, अहाँके जन्मसँ ई ब्रजमंडलके नाम भऽ गेलै। हे प्यारे, हे ब्रजमंडल में अहाँके चरण के दासी छी हमसब, अहाँके सेवा करे वाली छी, अशुल्क दासी। अरे हमहीटा दासी नहीं छी, सौंदर्य और मृदुलता के जे देवी छथि, जिनकर नाम छनि महालक्ष्मी, ओहो अहाँके चरण के सेवा करै छथि, हरदम सेवा करैत रहै छथिन लक्ष्मी जी। अहाँ लक्ष्मी जी के जखन कखनो वैकुंठ में देखियौ, ओ चाहे टीवी में सीरियल में भगवान यदि शेषनाग के सज्जा पर शयन करै छथिन तऽ लक्ष्मी जी एना के नहि बैसै छथिन, लक्ष्मी जी एना के नहि बैसै छथिन, लक्ष्मी जी एना के नहि बैसै छथिन। लक्ष्मी जी केना बैसै छथिन? भगवान के चरण के दबैत रहै छथिन। 24 घंटा हुनकर इएह काज छै। अपना आपके सौभाग्य मानै छथिन। वृंदावन के बांकी बिहारी सरकार के सेवा करे के लेल अखनो जाओ वृंदावन में, ओहि जगह के नाम छै बेलवन। की नाम छियै? बेल वन। जेना वृंदावन, भांडीर वन, तुलसी वन, यशोदा वन, गहबर वन, तहिना बेल वन। ओतऽ बेला गाछ बेसी छै। तऽ बेल वन में जाके देखियौ, लक्ष्मी जी भगवान के ध्यान कऽ रहल छथिन। कथी लेल? ओतऽ लिखल छै जे महारास मंडल में प्रवेश प्राप्त नहि भेलनि महालक्ष्मी जी के, ताहि दुआरे ओ भगवान के ध्यान में बैसल छथि, हमरो कनि रति एंट्री करा दिअ। हे श्याम सुंदर, अत्र शश्वत इंदिरा रहते, इंदिरा मने महालक्ष्मी जी एतऽ वास करै छै। हे श्याम सुंदर कन्हैया, हम सब अहाँके बिना मोल के दासी छी। यदि अहाँके प्रेम नहि करबाक रहै, यदि अहाँके दर्शन नहि देबाक रहै, एहि रात्रि में मिलन नहि करबाक रहै, तखन हमरा सबके प्रेम किया प्रदान केलहुँ? नेह किम बध, की एकरा हत्या नहि कहल जाइ छै? नजर फेर लेनाइ ओ हत्याए छियै। लोग तकै छै ने तऽ प्रेम भऽ जाइ छै, आओर लोग नजरि फेर लै छै ने तऽ लोकके मौत भऽ जाइ छै। नजरेके तऽ कमाल छै महाराज। हे श्याम सुंदर कन्हैया, आय अहाँको नयन कतऽ चलि गेल? जे ई नयन कमल के समान कोमल है, ओ कमल के समान कोमल नयन है वज्र सनक केना भऽ गेल? अहाँ अपन आँखि किया मुनि लेलहुँ? यदि अहाँके हमरा से प्रेम नहि करबाक रहै तऽ जमुना जी के जलमे जखन ओ कालिया नाग रहे बैसल, ओकरा अहाँ किया हटेलियै ओहिमे से? हम सब पानि पीबतहुँ मरि जैतहुँ। यदि हमरा से प्रेम नहि रहै तऽ देवराज इंद्र के कोप से गोवर्धन उठा के किया रक्षा केलहुँ? और यदि प्रेम नहि रहै तऽ बड़का बड़का राक्षस सब जे हमरा आयल मारै के लेल, ओकरा किया अहाँ मारलियै? मरऽ दितहुँ हमरा सब। तऽ ओहि कालमे बचा कऽ अहाँ हमरा सबके हृदयमे हमर सबके प्राण वल्लभ प्रियतम बनि गेलहुँ, और जखन अहाँके पाछू पाछू एलहुँ एतऽ, तखन हमरा सबके छोड़ि कऽ अहाँ जंगलमे भागि गेलहुँ। एहिसँ बढ़िआँ तऽ हमरा सबके जहर दऽ दितहुँ, एहिसँ बढ़िआँ तऽ हमरा सबके अहाँ जीवन नहि दितहुँ, एहिसँ बढ़िआँ हमरा सबके अहाँ दिस तकितहुँ नहि, हमरा से प्रेम नहि करितहुँ। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँ अपना आपके परपुरुष बुझै छियै ने, लेकिन हम सब अहाँके चिन्है छी। बिखन सारथी तो विश्वगुप्त सख उदयवान सात्वताम कुले। जखन लोक पितामह ब्रह्मा जी अहाँके आवाहन केलनि, जखन अहाँके ध्यान केलनि, जखन पुकार केलनि, तखन अहाँ एहि जगत के रक्षा करे के लेल, धर्म के स्थापना करे के लेल देवकी मैया के कोख से जन्म लेलहुँ। गोपी सब पता छनि गोपी के। ई अहाँ नहि बुझबै जे गोपी गोबर उठबै छथिन तऽ गवार छथिन, गोपी दूध दही बेचै छै एकर मतलब ओ इंटेलिजेंट नहि छै, एहन बात नहि छै महाराज। ओकर वेशभूषा भऽ सकैए ट्रेडिशनल हो, लेकिन ओकर माइंड, ओकर माइंड जे छै से मॉडर्न छै महाराज। देखैमे लागि सकैए प्राचीन, लेकिन ज्ञान जे छै महाराज ओ विज्ञानोसँ आगू छै गोपी सबके। आ देखियौ महाराज, आगू जे भगवान काज करथिन से अखने कहि देलखिन। व्योमासुर के मारलखिन भगवान बाद में, ओ कहि देलखिन पहिले। गोपी के सब पता छै। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँके विरह वेदना में मन होइए जे प्राण के त्याग कऽ ली। लेकिन ई प्राण जे हमर अछि सौती नहि, एकरा दुश्मन दुश्मनी छै हमरा से, प्राण नहि निकलि सकैए। कियाकि तब कथामृतम तप्त जीवनम कवि भीड़ितम कलमशापहम। हमरा सबके बुझल है जे अहाँके कथा एक बेर सुनि लैए, ओ कथा तऽ अमृत छियै, तऽ जे अमृत पी लेलकै से मरतै केना? तऽ हमर सबके तऽ मौतो नहि भऽ सकैए, कतबो प्रयास करबै जहर खायके लेकिन मरि नहि सकै छी। लेकिन एकटा बात कहै छी अहाँके, जिनकर मुखार बिंद से कथा सुनि कऽ हमरा सबके प्रेम भेल अहाँसँ, प्रेम जे होइ छै ने से डायरेक्ट नहि होइ छै, ओकर प्रशंसा ओकर गुण स्वभाव जखन लोकके पता चलै छै तखन हृदयमे जाकऽ बैसै छै बात, नहि नहि ओ बड़ नीक लोक छथिन, हुनकर व्यवहार बड़ नीक छै, हुनकर जे छै से चाल चलन बड़ नीक छै, तखन जाकऽ हृदयमे प्रेम प्रकट होइ छै। तऽ गोपी सबके प्रेम केना भेलनि भगवान से? तऽ कतौ ने कतौ से कथा सुनलखिन। आइ गोपी के हृदय में कष्ट छै, कहै छथिन जे जहिना आइ हम सब बने बने घूमि रहल छी तहिना जिनकर कथा सुनि के हम सब एहि छलिया के चक्कर में पड़लहुँ ओहो सब एहिना घूमैत बौआइत रहता। मने कहै के तात्पर्य व्यास जी सब जे कथा कहै छथिन तिनका लेल कहि रहल छथिन गोपी सब, और एकदम सत्य छै महाराज। हम सब बौआ रहल छी, आ ए गाम ए गाम परसू ए गाम परसू तेसर दिन ओहि गाम। परिवार के लोग कहे जे एते किया ध्यान देने छी अहाँ पर, हमरा लगमे किया नहीं टाइम दै छी? माता जी के अलग टाइम चाही, पिताजी के अलग टाइम चाही, पत्नी जी के अलग टाइम चाही, और जिनका जिनका प्रेम छनि सबके चाही अलग अलग टाइम चाही। कथाओ कथाओ के बीच में फोन अबैत रहै छै तऽ कहता अहाँ तऽ हमर सबके फोनो नहि उठबै छी, आब तऽ अहाँके नया नया लोक भेट जाइए सबठाम, ओतऽ जाइ छी तऽ ओतऽ नवका लोक, ओतऽ जाइ छी तऽ ओतऽ नवका लोक, तऽ पुरनका लोक अहाँ किया चिन्हबै महाराज? ई गोपियेके श्राप छै पड़ल अहाँके जे भगवानके कथा कहैवला व्यक्ति निश्चिंत भऽ कऽ अपना परिवार लगमे नहि रहि सकै। गोपी सबके मनमे बड कष्ट छनि। गोपी कहै छथिन एहि बातक कष्ट नहि यऽ जे अहाँ छोड़ि कऽ चलि गेलहुँ, कष्ट एहि बात के जे अहाँ जे जंगल में बौआइत है भागैत है, अहाँके चरण में ठोकर लगैत है, पैर में कंकर गड़ैत है, पैर में कांट गड़ैत है, ओ कतेक दर्द करैत हैत अहाँके, ई सोचि सोचि के हमरा सबके हालत खराब। ते दुआरे हे श्याम सुंदर कन्हैया, यत्ते सुजातु चरणाम्बुरहं स्तनेषु भीता शणे प्रियदधीमहि कर्कशेषु। अहाँके चरण से जे हम अपना छाती से जे चरण के लगबै छी तऽ स्थिर से लगबै छी जे हमर सबके छाती तऽ वज्र सनक है, कहीं चोट नहि लागि जाए। आ ओ चरण के की दशा हेतै जंगल में? ताहि दुआरे हे प्यारे, तेना टबी मटसि तद व्यथते न किंस्वित, यदि अहाँके कनियो दया लगैए हमरा सब पर तऽ आबि जाउ। कुरुपादिभिर भ्रमति धीर भवदायुषाम नः। ओहि जंगल में कंकर के चोट पत्थर के चोट अहाँके लगैत हैत और अहाँके देखियौ कतेक कष्ट होइत हैत, अहाँ जल्दी से आबि जाउ, हमर सबके जीवन छी अहाँ, और यदि आइ अहाँ नहि आयब तऽ लोक दुनियामे फेर दोबारा अहाँके शरणमे नहि आयत। यदि अहाँ कृपा नहि करबै तऽ अहाँके करुणा निधान के कहत, कृपा वत्सल के कहत? हे कृपा निधान, अहाँके अपन नाम के सत्य करू। दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। बिरद मने की होइ छै? बिरद मने होइ छै इज्जत, बिरद मने होइ छै वचन, अपन वचन के सत्य करू। अहाँ कहै छियै जे शरण में जे अबै तकरा ठुकराबै नहि छी, और अखन हम जे देख रहल छी तऽ अहाँ तऽ एकर मतलब मिथ्या बाजि रहल छी। जा की कहलखिन तऽ भगवान वएह जगह पर प्रकट भेल। तहि अवसर तिन मध्य कन्हाई, मृदु मुस्कात प्रगट भे आई, मृदु मुस्कात प्रगट भे आई। सफल मनोरथ सब कह कीन्हा, परसी हृदय प्रभु बहु सुख दीना। भगवान तत्क्षण बीच में प्रकट भऽ गेलखिन और भगवान सबके हृदय से लगा के भगवान ओ प्रेम देलखिन, सबक मनोरथ पूर्ण कऽ देलखिन। भगवान कहै छथिन गोपी हम कतौ छोड़ि के नहि गेल रही अहाँ सबके, अरे अहाँके तऽ गुलाम छी हम, अहाँके तऽ प्रेम के भिखारी छी हम, हम तऽ टेस्ट करैत रही, चेक करैत रही जे हमर गोपी सब हमरा से कतेक प्रेम करै छै, की छोड़ि के चलि जेबनि तऽ गाम पर नहि तऽ भागि जेता। तऽ हम कतौ गेल नहि रही, अहींके एकटा ओढ़नी खसि पड़ल रहै, ओकरा ओढ़ि लेलहुँ, हमहूँ कनिया बनि कऽ पाछू पाछू चलैत रही, लोक हमरा चिन्हबे नहि केलक। तऽ गोपीके पता कतऽसँ छै जे संगमे के नहि? ध्यान तऽ भगवान पर मे छै। गोपी सब कहलखिन, यौ, ई अहाँ हमरासँ झूठ नहि बाजू, ई ई प्रेम नहि भेल, ई तऽ अहाँ ई प्रेम नहि भेल, ई तऽ अहाँ दर्द दऽ रहल छी। तहन तऽ ठीक छै, अहाँ दर्दो दऽ रहल छी तऽ हम दर्द अहाँके स्वीकार करै छी। राजू भैया बेहट से फरमाइश केलथि है, ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, ये दर्द तूने दिया है तो कोई बात। शब्द पर गौर करिए। ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, ये दर्द तूने लिया है तो कोई बात नहीं, ये दर्द, ये दर्द, ये दर्द, ये दर्द तूने तूने कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात नहीं, वफा का सिला है तो कोई बात नहीं। ये दर्द, ये दर्द तूने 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 दिया है तो कोई बात नहीं, यही दर्द तूने लिया है तो कोई बात नहीं, दर्द तूने लिया है तो कोई बात। किसे मजाल है कि कोई कहे दीवाना मुझे, किसे मजाल मजाल है कि कोई कहे दीवाना मुझे, किसे मजाल, किसे मजाल है कि कोई कहे दीवाना मुझे, ये अगर तूने कहा है तो कोई बात नहीं, ये अगर तूने कहा है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात नहीं, वफा का सिला है तो कोई बात। राधे। यही बहुत है कि तुम देखते हो सब दिस ताकिए दै छी, हमरा जीवन के लेल इएह बड़ पैघ बात है। अहाँ हमरा सब दिस ताकि दै छी, एतनी बड़ पैघ बात है। लोक ताके ककरा दिस से, आइ काल्हि लोक ताकितो नहि छै। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँ हमरा दिस ताकि कऽ मुस्कुरा दै छी तऽ लगैए जेनाकि कतेक संबंध हो गया। यही बहुत है कि तुम देखते हो साहिल, यकीन डूब रहा है तो कोई बात नहीं, यकीन डूब रहा है कोई बात नहीं, यकीन डूब रहा कोई बात नहीं, ये दर्द दिया कोई बात नहीं, दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, ये दर्द तूने दिया है कोई बात नहीं, तो कोई बात नहीं, कोई बात। ये दर्द तूने दिया है तो कोई बात नहीं, यही वफा का सिला है तो कोई बात नहीं। भगवान कहलखिन नहीं नहीं, एहन बात नहीं छै, हम अहाँके दर्द नहीं देलहुँ, हम तऽ पाछू पाछू चलैत रही अहाँके, अहाँके प्रेमके बढ़बैके प्रयास केलहुँ हँ। आ प्रेमके बढ़ेनाइ कोनो खराब बात नहि छै। आ प्रेम बढ़ै छै कखन? जखन दूरी बढ़ै छै तखन। नजदीकी भेला पर प्रेम कम भऽ जाइ छै, प्रेम तऽ दूर भेला पर बढ़ै छै महाराज। जखन लोक दूर रहै छै अपन प्राण प्रियतम से, अपन प्रेम प्रेमी से, तखन लोकके प्रेम बढ़ै छै। तैं हम प्रेमके बढ़ा देलहुँ, लेकिन अहाँ सब बात सत्य कहै छी। न पारे हम निर्वद्य संयुजा स्वसाधु कृत्यम विबुधायुषा पिवह। अहाँके प्रेमके हम करोड़ों जन्म धारण कऽ के यदि पूरा करी तऽ उऋण नहि भऽ सकै छै, कियाकि अहाँ जे प्रेम केलहुँ प्रेम जगत करै छियै, लेकिन परिवार बचा कऽ सबके पकड़ि कऽ ठीक छै, जखन समय भेटत तखन जाकऽ दीप लेस देब हम, लेकिन ई नहि जाकऽ दीप लेसे दुआरे सबके छोड़ि देबै अहाँ, ई सब नहि याद हमरा। लेकिन गोपी सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। गीता में जो भगवान कहलखिन अर्जुन के, सभी धर्मों को छोड़कर मेरी शरण में आ जा। गोपी सब वएह जीवन में केलखिन हँ, सब किछु छोड़ के भगवान के प्राप्त केलखिन हँ। भगवान प्राप्त भेला पर में फेर संसार तऽ भेटिए गेलनि, जा पर कृपा राम के होई ता पर कृपा करई सब कोई। वएह गोपी के सबके हृदय में भगवान वास देलखिन हँ महाराज कऽ के, एक गोपी दूटा कन्हैया, buy one get one free. देखियौ कतेक सौभाग्य छै, एते दिन तऽ एकटा कन्हैया भेटै छलखिन, आब दू दूटा। जिम्हरे देखै छथिन लाली तेरे लाल की जित देखू तित लाल, मैं भी लाली देखन मैं गई मैं भी आ गई लाल। गोपी सबके हृदय में स्थान देलखिन है। और ऐ जखन गोपी सब एलखिन अपना ब्रजमंडल में, आ गोपी के सबके आदर दृष्टि से लोग सब देखे लगलखिन। जे हमर घर के सौभाग्य है जे हमरा घर के व्यक्ति भगवान के अनन्य भक्त भऽ गेला। ध्रुव जी जखन एलखिन भक्ति कऽ के तऽ आदर भेलनि कि निरादर भेलनि से हमरा स्वागत भेलनि। पांडव के नाम लेल जाइ छनि कि नहि? पांडव के नामे नहि लेल जाइ छनि। छठि में पांचो पांडव कीनल सेहो जाइ छै। यदि अहाँ जीवन में भक्ति करबै ने तऽ अहाँके नाम अमर अजर अमर भऽ जायत। अहाँके भक्तिए करैवला, नीक पद प्रतिष्ठा प्राप्त करैवला, परोपकार करैवला एकरे नाम रहै छै महाराज। सफल मनोरथ सबके कीना। महाराज परीक्षित प्रश्न केलखिन, सरकार घटघटवासी छथि आ ओ सब घटघटवासी छथि आ ओ सब किछु कऽ सकै छथि, हुनका सामर्थ्य छनि। समरथ के दुख नाही गोसाई, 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 रवि पावक सुर सरी के नाई, रवि रवि पावक सुर सर के नाई, रवि रवि पावक सुर सर की नाई। रवि पावक सुर सर की नाई। रवि पावक सुर सर की नाई। सूर्य भगवान के सामर्थ्य छनि, ओ डबरो के पानि सोखि सकै छै तऽ बिसलेरी के पानि अरिया में राखि देबै, ओकरो सोखि लेतै। अग्नि के सामर्थ्य छनि, चानन के लकड़ी के सेहो पचा सकै छथि आ जंगल के जे गंदगी हो तकरो पचा सकै छथि। गंगा के सामर्थ्य छनि, ओ पापी हो चाहे धर्मात्मा हो, सबके अपना में जगह दै छथिन। लेकिन ई सामर्थ्य हमरा अहाँके नहि अइ। गलत लोक के घर में जगह देबै तऽ घर बर्बाद भऽ जायत। गलत चीज खा लेब तऽ, गलत पानि पी ले, इमहर सिमहर चेंज भऽ जायत तऽ सर्दी भऽ जाय। सबके भगवान शरीर अलग अलग बनेलखिन हँ, तऽ ताहि दुआरे ओतनी सब किछु करी जाहिमे शरीर अहाँके ई ठीक रहै। तऽ भगवान एहि तरहे सबके स्वीकार केलखिन हँ। जे रासके ई लीला सुनै छथि, प्रसंग सुनै छथि, हुनकर हृदयके काम रोग सबटा समाप्त भऽ जाइ छै। एक बेर समय एलै, महाराज कहलखिन कहलखिन रुद्राभिषेक करे। एकटा अंबिका बन रहे, ओतऽ महादेव के मंदिर रहे। सब गोटे व्रत कऽ के गेलथि, भोला बाबा के रुद्राभिषेक केलथि, रात्रि में ओते शयन केलथि सब गोटे। एकटा अजगर, ओ सुदर्शन नाम के विद्याधर रहे, ओकरा श्राप पड़ल रहे। ओ अजगर आबि के बाबा के गिर गेलै। ओ अजगर आबि के बाबा के गिर गेलै। पैर गिरलकनि तऽ भेलनि जे लगे कोनो लगे ग्वाल बाल हमरा पैर जैत रहल है, कंबल ओढ़ा देलक। और भी तऽ आहा, ब्रजवासी साहेब के लगली लाठी लऽ के पीटल, लेकिन अजगर छोड़े तऽ तैयार नहि। तऽ भगवान महाभाग तुन्नाथम गोकुलम प्रभे, हे कृष्ण रक्षा करू, सर्पो माम ग्रस्ते तात प्रपन्नम परिमोचय। तऽ भगवान एलखिन, जा कि पैर लग ओकरा देह पर देलखिन, ओकर पाप नष्ट भऽ गेलै, अशुभ नष्ट भऽ गेलै। ओ तुरंत देवता बनि कऽ ठाढ़ भेलै। भगवान से कहलकनि, सरकार, हम बड ज्ञानी रही, लेकिन ज्ञान संपन्न भऽ कऽ हम खाली लोकके तर्क अनेरो किछु पूछि देलहुँ, ओकरा मजाक उड़ेलहुँ। विद्या पढ़ि कर तो फिरे औरन को अपमान, नारायण विद्या नहीं ताहि अविद्या जान। जीवन में ज्ञान भेल तो बांटू, अपमान नहीं करियो। धन भेल लोक के सहायता करियो, गुमान नहीं करियो। शक्ति भेल तो दोसर के पीड़ा नहीं दियो, रक्षा करियो। विद्या विवादाय धनम मदाय, शक्ति परेशां परिपीड़नाय, खलस्य साधु विपरीत मेतत् ज्ञानाय दानाय च रक्षणाय। ज्ञान भेटल प्रदान करे के लेल, ज्ञान के जमा कऽ के रखबै लुप्त भऽ जायत। शिक्षा क्षयम गच्छति काल पर्यात, सब किछु नष्ट भऽ जाइ छै, शिक्षो नष्ट भऽ जाइ छै। अहाँके ज्ञान रहत ने, बादमे मोने नहि पड़त। गीत गबै लए लोक बैसत, बिसरि जाइ छै। अखन जे उपनयन तुपनयन सब एलै हँ, एना कऽ बैसल गीत गबै लए, ओ अधे पर जाकऽ सम्मर गड़बड़ा गेल। कोने बाबा, बस पति सब बाबा के नामे ने मोन छै, आब की कहब। अवस्था द्वारे कहे के तात्पर्य ई, अहाँ सिखा दियौ। यदि अहाँ एक दोसर के ट्रांसफर कऽ देबै तऽ ओ रहते अक्षुण्ण रहते, हो सब दिन रहते हो। आ अपने लगमे राखि लेब तऽ गड़बड़ा जायत। नहि तऽ ककरो लिखवा दियौ। बहुत चीज एहन छै ज्ञान जे लुप्त भेल जा रहल छै, आब ओ दोबारा नहि हेतै। समय आबि रहल छै, आइसँ 10 सालके बाद जे बसकट्टी हेतै तऽ ओ गीत के गेतै? ओ एना के गीत गायल जाइ छै से वला गेतै केओ से कहू? हमरो सबके ताल भाँज नहि बुझल। ओ जे खाली ओ जे लगैत रहै छै, आब लगे बैस के कहियो कोनो दादी माँ से सीखऽ पड़त। तऽ ई सब चीज लोकके सीखऽ पड़तै। कते अंगना जाउ तऽ अरिपने अरिपन नहि पारऽ अबै छै, महादेवे नहि बनबऽ अबै छै। तऽ ई सब चीज लोकके सीखऽ पड़तै ने। तऽ वएह कनि दिनमे देखबै बुधियार लोक सब वो अहाँके सोशल मीडिया पर सिखेतै। महादेव बनाने के लिए पेज को फॉलो करें, सब्सक्राइब और लाइक कमेंट करें। होइ छै ने, हरेक चीज आब धीरे धीरे सिखा रहल छै ने। दालि पूरी एना कऽ बनायल जेतै, ओ सिखेतै लोक। दालि पिट्ठी एना, ठकुआ एना। दक्षिण भारत गेल रही तऽ एकटा बड़ा सुन्दर अहाँके पत्रिका रहै, रहै मैगजीन कहै छै ने ओकरा, पत्रिका रहै। ओहिमे मिथिलाके जतेक चीज छै, अदौरी दनौरी सबटा चीजके अहाँके चित्र सहित पूरा ओकर विधि विधान केना बनायल जेतै, ओकर की महत्व, सब चीज। ओ खूब बिकाइ छै महाराज। आ देखियौ, खेनाइ बना बना कऽ 20-20 लाख सब्सक्राइबर छै अहाँके, लाखों रुपैआके आमदनी भऽ जाइ छै लोकके। खेनाइ बनबै कालमे वीडियो बना कऽ दऽ देलक सोशल मीडिया पर, आब लोक ओकरा देखै छै। हरेक चीज जे किछु अहाँ कऽ रहल छी, सोशल मीडियाके माध्यमसँ अहाँ कमा सकै छी घर बैसल। फेसबुक के माध्यम से। तऽ किछु व्यक्ति सब अपन विचित्रे चीज सब अपन दैत रहै छथिन, जएह फुराइ छनि सएह अंट संट जे सब नहि हेबाक चाही सेहो सब अपन करैत रहै छथि, दुरुपयोग करै छथि। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तऽ भगवान उद्धार केलखिन विद्याधर के। एकटा शंखचूर्ण नामक यक्ष रहे, ओ एक दिन गोपी सबके देखलकनि बैसल एकांत में, तऽ हरण कऽ लेलकनि गोपी सब। गोपी सब कानऽ लगलखिन। तऽ भगवान के जखन सुनाय पड़लनि तऽ भगवान दौड़ के तमन धावत गोविंदो यत्र यत्र स धावती, जतऽ जतऽ गेलखिन ओतऽ ओतऽ देखलखिन बलराम जी के ठाढ़ और ओते ओते कृष्ण के ठाढ़ देखलखिन। बेचारा थाकि गेल, मारलखिन मुक्का, एके मुक्का में शंखचूड़ मारल गेल। ओकरा माथा में मणि रहे। राधे ध्यान दियौ सब गोटे, कहियो प्रेम से राधे राधे। तो शंखचूर के भगवान उद्धार केलखिन हैं। शंखचूर के उद्धार केला के बाद अरिष्ट बाबा के पत्र देबनि तऽ कृष्ण बलराम सेहो एता, कियाकि कौतिक प्रिय कृष्ण, हुनका मेला बड नीक लगै छनि, तमाशा बड नीक लगै। अक्रूर जी महाराज के पत्र दियौन, जाके लऽ जेता। वसुदेव जी के जेल में बंदी बनाओ, या अहाँके जे छै से हिनके पुत्र छथिन, देवकी के अष्टम पुत्र छथिन कृष्ण, हुनका बंदी बना देलखिन। एहि दुआरे बंदी बनवा देलखिन जे कंस के कोनो ठीक नहि, कखनो जाके मारिए देतै, तऽ जेल में रहता तऽ कम से कम सुरक्षित रहतै। तै नारद बाबा सबटा सुरक्षा करवा देलखिन और अपने आबि गेला इम्हर भगवान लगमे। एक बार नारद ब्रज आए, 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 देखी श्याम का बहु सुख पाए, एक श्याम बहु सुख पाए, परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी, जय जय जसुमति अजीर बिहारी, जय जय जसुमति अजीर बिहारी, जय जय जसुमति अजीर बिहारी, जय जय जसुमति अजीर बिहारी। भगवान श्याम सुंदर गैया चरा के बैसल रहे। देवर्षि नारद बा एलखिन, प्रणाम भेलनि, दुनू गोटे के दंडवत केलखिन, स्वागत केलखिन संत भगवान के। संत भगवान की जय हो। बाबा हमरा लेल की आदेश, हम की करी जैसे अहाँके मन प्रसन्न हैत? कहलखिन हे श्याम सुंदर घट घटवासी, आब रास बड रचेलहुँ, माखन बहुत चुड़ेलहुँ और अहाँ ग्वालिन के बहुत तंग केलियनि, ई सब खेला भऽ गेलै। आब जे लीला करै के लेल अहाँके जे उद्देश्य से धरती पर आगमन भेल ओकरा पूरा करू। भगवान कहलखिन के प्रतीक्षा करैत रही, अब अहाँ आदेश दऽ देलियै तऽ सबटा भऽ जेतै। की की करबै से कहू? अहाँके हाथ परसू हम कंस के मौत देखऽ चाहै छी, कंस के उद्धार कऽ दियौ। आब ओ दिन राति अहाँके ध्यान यऽ। भगवान वचन दऽ देलखिन। भगवान एला गाम पर में, कंस महाराज अक्रूर जी के बजा के पत्र देलखिन और अक्रूर जी महाराज हृदय में भगवान के भक्ति के धारण केने भजन करैत कीर्तन करैत, जे हम कतेक सौभाग्यशाली छी, आइ हमरा भगवान के दर्शन हैत। किम मया चरितम भद्रम किम तप्तम परमम तपः, हम कोन एहन तपस्या कोन एहन यज्ञ जोग केने रही जय एहि नयन से एहि श्याम सुंदर कन्हैया के दर्शन हैत हमरा। ममाद्या मंगलम नष्टम, आइ हमर जीवन के सब अमंगल नष्ट भऽ जायत, कियाकि द्रक्ष्याम्यद्य केशवम, आय अद्य द्रक्ष्यामि केशवम, आय हम केशव के दर्शन करब। भगवान के दर्शन केला से सब पाप नष्ट भऽ जाइ छै। तैं सदैव मंदिर जाय, अपना घरे में यदि भगवान छथि हुनकर दर्शन करू, निहारू, हुनका देखैत रहबनि, अहाँके नेत्र पवित्र भऽ जायत। हुनकर कथा सुनबनि, कान पवित्र, कान से अपराध भऽ गेल छै की निंदा सुनि, अधलाह देख के आँखि से अपराध भऽ गेलै, अधलाह खा के जी से अपराध भऽ गेलै। एहि जीवा से नाम लिअ, एहि जी के पाप नष्ट भऽ जेतै। एहि हाथ से अपराध, एहि अंग अंग से जे अपराध है ओहि अंग के सर्वांग शरीर के भगवान में लगा दियौ, ई शरीर पवित्र भऽ जायत। नहीं तो एक एकटा हिसाब जोड़ के भगवान दंड दै छथिन जमराज, ककरो छोड़े नहीं छथिन। ताहि दुआरे भगवान के भजन करैत रहू। अक्रूर जी महाराज भजन करैत विदा भेलथि और हम भगवान के नाम से, भगवान के भजन से विमुख छी। राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा, कृष्ण नाम से तूने वंदे क्यों अपना मुख मोड़ा, दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा। Once time is gone, he will not return. जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा। कृष्ण नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा, कृष्ण नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा, दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम जय राम आइए मस्ती में। राम जय राम जय जय राम। राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे। राधे। बचपन बीता खेल कूद में, बड़ी जवानी सोया, बचपन बीता खेल कूद में, सुन रही तो पड़ेगा काल हथौड़ा, दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का हरि बोल, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा, राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा, दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा, आ रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा, भैया दौड़ा जाए रे समय का घोड़ा। अक्रूर जी महाराज के भाग्य केहन छनि जे कंस के पार्टी में नौकरी छनि, लेकिन जीवन में आस्तिकता छनि, सत्यता छनि, धर्म छनि, भगवान के नाम के प्रति निष्ठा छनि, तो भाग्य वो और ककरो नहीं भेटले जे सौभाग्य अक्रूर जी महाराज के भेटले। धन्य धन्य अक्रूर उदारा, जिन प्रभु पद रज प्रेम अपारा। अक्रूर जी के कते प्रेम छनि भगवान से, ये विदा भेलखिन से भोर से साँझ भऽ गेलै। 20 टका में लोग मथुरा से वृंदावन पहुंच जाइए, 40 टका में पहुंच जाइए, रिजर्व करबै तऽ 100 रुपया में चलि जायब। एतेक नजदीक छै मथुरा से वृंदावन। आ से जे विदा भेलखिन तऽ ततेक आनंद मग्न भए, आइ हमर केहन सौभाग्य छै, हमरा ठाकुर जी के दर्शन हेतै, हम बहुत पुण्य केने छियै लगै छै। फेर कहै छथिन जे जेहने पुण्य केने छी, जहन भगवाने लगमे जाइ छी तऽ हुनका तऽ पता चलि जेतनि कंसक पार्टी के छियै, ओ तऽ भेटे नहि करता, हमरा तऽ दर्शने नहि देथिन। दर्शन नहि देथिन तखन तऽ हमर मनके कामना पूरा नहि हेतै। फेर कहै छै नहि, कृष्ण सकल उड़ अंतर जामी, जानि लेहि आपन अनुगामी। ओ बुझि जेथिन अक्रूर चाचा पापी नहि छै, अक्रूर चाचा तऽ हमरे घरक लोक छी, हमर भक्त छिया। हमर मान करतथि, आदर करतथि, सत्कार करतथि। ई सब मोनमे मनोरथ सोचैत सोचैत जा रहल छथिन। ए हम तऽ कक्का सेहो छियै, एके वंशक छियै हम। जेबै तऽ कहथिन कक्का आ बैसू बैसू बैसू, हमरा गोर लगथिन। परिवारक संबंध स्नेह सेहो प्रकट भऽ गेलै। आ जे जे सेहनता मनोरथ कऽ के गेलखिन ने, ओ सब सबटा पूरा भऽ गेलै अक्रूर जी के। जहाँ की भगवान देखलखिन कि दौड़ के आबि गोर लगेलखिन, खसि पड़लखिन। पपात चरणो पांते दंडवत राम कृष्ण। बलराम भैया और श्याम सुंदर के प्रणाम केलखिन। भगवान कहलखिन कक्का ई शोभा नहीं दैया, हम तऽ अहाँके भातिज छी, अहाँ तऽ हमर कक्का छी ने, हमरा हमरा प्रणाम करबाक चाही अहाँके, और अहाँ हमरा गोर लगै छी, ई उचित नहि भेल। हाथ पकड़ के लऽ गेलखिन पलंग पर में। कक्का अहाँ तऽ बड़ दूर से एलहुँ, थाकि गेल हैं। एलखिन रथ पर बैस कऽ दुनू भाई चरण दबा लगलखिन अक्रूर जी के। अक्रूर जी के जे जे सेहनता रहनि सब पूरा भऽ गेल। कतेक हुनकर पुण्य छनि, कतेक भक्ति कयल छनि कि जगत के स्वामी भगवान हुनकर चरण दबा रहल छथिन। अहाँ हृदय में सोचि कऽ देखियौ, परिकल्पना करियौ कनि। भगवान कहलखिन कक्का अहाँ सब परिवार बढ़िया छी ने? देखियौ हमहूँ केहन मूर्ख छी, अहाँके हम कुशलता किया पूछै छी? जे समाज में कंस सनक कैंसर हो, समाज को कुशलता की हेतै? लेकिन कक्का चिंता नहि करू, आब हुनकर समय पूरा भऽ गेल छै। अहाँ जे पत्र लऽ के आयल छी हमरा बुझल है, लेकिन ई पत्र अगर नंद बाबा के देबनि तऽ नंद बाबा हमरा सबके नहि लऽ के जेता। अहाँ ई कहबनि जे हम कहै छी। सबटा सेटिंग बुझा देलखिन केना के जे छै से पोहलेबाक छै। जाके कहबनि बाबाके, नंदजी आब अहाँ बूढ़ भेलहुँ, 90 91 वर्ष अहाँके भऽ गेल, 80 सालके आयुमे सुताइसो पायो है, 11 वर्ष हिनकर भऽ गेलनि तऽ जोड़ि दियौ, तऽ आब अहाँ बूढ़ भेलहुँ, नया जमाना छै, नया सोच हेबाक चाही, युवा पीढ़ीके आगू हेबाक चाही। अहाँके दुनू बेटा आब जवान भऽ गेला, तऽ कनि हमर विचार है जे कनि मथुरा लऽ जाके आ कनि सिग्नेचर करवा दैतियनि, कनि अनुमोदन भऽ जेतनि कंस महाराजके, आब आगूके राजकाज ई दुनू गोटे करता। जे जे कहलखिन अक्रूर जी जा कहलखिन तऽ नंदबा तऽ भोला भाला, नंदबा मानि लेलखिन बातके। लेकिन जखन ई बात सुनलखिन यशोदा मैया तऽ कहलखिन किछु भऽ जेतै हमर कन्हैया हमरा लगसँ नहि जा सकै। जे कन्हैया के हम 9 महीना कोख में धारण कऽ के पोसलहुँ, जकरा पालन पोषण के लेल एतेक कष्ट उठेलहुँ, ओ कखन खायत, कखन सूतत, कखन पहिरत, कखन नहायत, ओकर चिंता हमरा, फैसला केनहार अहाँ छी। बाबा अहाँ ई बुझै छियै यशोदा के प्राण छथिन कन्हैया, अब प्राण लऽ कऽ अहाँ चलि आयब तऽ हम जीव केना? चौथे पन विधि सुत हम पाए, नयन पुतर इब पाल बढ़ाए। जेना आँखिक पुत्री के लोग रक्षा करै छै, जहाँ की किछु हेतै महाराज रोड़ा पैर पर फेको कि कतौ लोग पहिले आँखे मुनै छै। नयन पुतर इब पाल बढ़ाए, ई सबसँ कोमल छै। ठीक तहिना लल्ला के हम पोसलहुँ, यदि लल्ला हमर चलिए जाय तऽ लल्ला के के खुएतै, लल्ला के के सुतेतै? दूध रोटी भोरे भोर भूख लगै छै, लल्ला के के देत दूध रोटी खाय लए? मथुरा पूरी भरि पाँच के पकड़ि कऽ कानऽ लगलखिन। सब बुझबै छथिन लेकिन यशोदा मैया पर मे कोनो प्रभाव नहि। और ई बात जखन पता चललनि गोपी सबके भनक लगलनि कानो कान, राम कृष्णो पुरीम नेतु अक्रूरम ब्रजमागतम। नंदलाला के लै के लेल, बलराम भैया के लै के लेल अक्रूर जी एलखिन हैं पुरीम नेतु मथुरापुरी के लेल। तऽ समस्त गोपी सब घर के छोड़ि के दौड़ऽ लगलखिन। हमरा एतेक रास उत्सव में मानलथि, ओ हमर श्याम सुंदर केना चलि जेतियन हमरा सबके छोड़ि के? ई नहि भऽ सकैए, ई नहि सत्य नहि। सब दौड़ के चारू दिस से घेर लेलखिन घर के, कानऽ लगलखिन। भगवान भोजन करा देलखिन, यशोदा मैया कनैत कनैत जाके शयन करा देलखिन हेँ। कनितो छथि यशोदा मैया, समानो सरियाबै छथिन लल्ला के, कियाकि सब बात बुझै छथिन यशोदा मैया। ई लल्ला केवल हमरे टा नहि, ई सम्पूर्ण जगत के लल्ला छै। कते दिन तक लल्ला के रोकि के रखबै हम? माय के ममता कखनो नहि चाहै छै जे हमर बेटा हमरा लग से जाय, लेकिन माय इहो सोचै छथिन यदि हमरा लगसँ नहि जायत तऽ हमर बेटा केना आगू बढ़त? एहि संसारमे मायसँ बेसी केओ त्याग नहि कऽ सकैए। अपन हृदयके, प्राणके, अपन देहके, रक्तके माय दुनियाके लेल निछावर कऽ दै छथिन। ओहि मायके कर्जासँ केओ मुक्त भऽ सकैए? जखन परमेश्वर नहि भेलथि, हम अहाँ केना मुक्त भऽ सकै छी? गोपी सब कहै छथिन विधाता ब्रह्मा से ई उचित नहि केलहुँ विधाता। अहो विधाता तव न क्वचित दया संयोज मैत्र्या प्रणयेण देहिण तांस्याकृतार्थान व्योनंश पार्थकम विक्रीडितम तेरवक चेष्टितम यथा। अहाँके जे खेला अछि ने विधाता जी, आइ हमरा पता चलि गेल अहाँके छाती वज्र सनक है। जेना गुड्डा गुड़िया के संगे बच्चा धिया पुता खेलै छै ने, बड सहनता पूर्वक बाबू आनि दै छै, पिताजी आनि दै छथिन, पप्पा मम्मी आनि दै छथिन खेलौना, ओ खूब नीक जकाँ खेलेबो करत, लेकिन ओकरा तोड़ैमे सेहो मोह नहि लगै छै। जे गुड्डा गुड़िया संगे खेलै छै ने, ओकरे मुँह कान फोड़ि देत, विदा भऽ जायत, होइ छै फेर तहिनिए देता। ठीक तहिना अहूँके दया नहि हृदय। हे ब्रह्मा जी, आइ हमरा पता चलि गेल जे अहाँ जीवनमे शायद ककरोसँ प्रेम नहि केलहुँ। यदि अहाँ ककरोसँ प्रेम केने रहितहुँ तखन अहाँ प्रेम और प्रेम के प्रेमी के विचार करितियै। अपने दिल से जानिए पड़ाए दिल का हाल, घायल की गति घायल जाने। जो मैं ऐसा जानती कि प्रीति के दुख हो, नंगर ढिंढोरा पीटती कि प्रीति न करियो को। प्रेम को की भेलै महाराज? प्रेमक सिला ई छी त हम प्रेम नहीं करता, यही वफा का सिला है तो कोई बात नहीं। प्यार के मोड़ पर मिल गए हो अगर, उम्र भर साथ देने का वादा करो। प्रेम तो ओ चीज छी महाराज, जतऽ लोग जीवन पर्यंत के कामना रखे छी जो हमरा छोड़ के नहीं देता कहियो। बहुत मनोरथ रही छै प्रेमी के, और यदि प्रेम में दर्द भेटो तो लोग प्रेम नहीं करते महाराज। हमरा कष्ट भऽ रहल है जे हमसब ई की केलहुँ। एकटा गोपी कहै छथिन, अहाँके झूठे केओ कहि देलक, श्याम सुंदर नहीं छोड़ के जेता हमरा सबके। दोसर गोपी कहलखिन, नहीं, एकदम सत्य बात है, ओ तैयार छै जाय के लेल। तो भरि राति गोपी सब कनित रहि गेलै। गोपी सब कहि रहल छै, मैं तो तुम संग नेह लगा के, मैं तो तुम संग नेह लगा के हार गई कान्हा, ओ हार गई कान्हा। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, ओ हार दर्द न जाने, दिल बेदर्दी दर्द न जाने। हर क्षण हर पल तुमको माने, हर क्षण हर पल तुमको ही माने। लाखों चाहे कितने बहाने, लाखों चाहे कितने बहाने, मैं तो तुम संग नैन मिला के, मैं तो तुम संग नैन मिला के, हार गई मोहन, हो हार गई मोहन, हारो तुम संग नैन मिला के, हार गई कान्हा, हार गई कान्हा, हार गई कान्हा, ओ हार गई कान्हा, हार गई कान्हा, हार गई कान्हा। हार गई। एवं ब्रुवाना बिरहातुरा भृशम। एहि तरह गोपी सब सब कहि रहल छथि भगवान के लेल। एवं ब्रुवाणा बिरहातुरा भृशम ब्रजस्त्रिय कृष्ण विषक्त मानसा। भगवान में मन प्रवेश कऽ गेल छनि, आ ओ केना ई मन रहतनि हुनकर सबके। गोपी सब विरह व्यथा के विधाता ब्रह्मा जी के सुना रहल छथिन, सूर्य चंद्र नक्षत्र ध्रुव के सुना रहल छथिन, लेकिन कुछ सुनहार नहीं छनि। श्याम सुंदर कन्हैया प्रातः काल नित्य कर्म से निवृत्त भऽ के अक्रूर जी महाराज स्नान इत्यादि केलथि, रथ पर आबि के विराजमान भऽ गेलथि। भगवान जखन देखलखिन असंख्य गोपी सब प्रेम में व्याकुल तड़प रहल है, भेलनि जे गोपी लगमे जाइत। भगवान एकटा दूत के पठा देलखिन। गोपी सबके ई बात और बड खराब लगलै। ई जखन प्रेम केने रही तखन बीच में केओ बिचौलिया नहीं रहे। दूर होना पर वक्त सबको मजबूर कर देता है। आइ गोपी सब विरह व्यथा के चारू दिस से घेर के भगवान के सुनाबऽ लगलखिन। भगवान कहलखिन, गोपी हम जा कहाँ रहल छी यहाँ से? अरे जकरा से प्रेम भऽ जाइ छै, व्यक्ति के संबंध भऽ जाइ छै, ओकरा छोड़ि के कतहु जा सकैया? ओकरा तऽ हर क्षण हर प्रतिपल लोक याद करै छै। याद करै छै तऽ देखै छियै लगेमे, हम अहाँके छोड़ि कऽ कतहु नहि जा सकै छी। अहाँके जे प्रेमके ऋण है ओहिसँ ओ ऋण नहि भऽ सकै छी। हम तऽ एकटा काज करै लए जा रहल छी, और यदि नहि जेबै तऽ लोक अहीँके कहत काल्हिसँ जे अपना प्रेम रूपी आँचरसँ बान्हि कऽ कृष्णके विवश कऽ देलखिन, और एहि संसारके जे पाप ताप रहै नष्ट नहि भऽ सकलै। प्रेम तऽ ई नहि सिखबै छै महाराज जे केवल हमरे टा लगमे रहू और हमर परिवारके सबके छोड़ि दियौ, अहाँ मित्रके छोड़ि दियौ, अहाँ सबके समाप्त कऽ दियौ, से तऽ नहि कहै छै। जे वास्तविकमे विवेकी प्रेमी हेतै महाराज, ओ चाहते हमरा तऽ प्रेम भेटे रहल है, लेकिन जिनका द्वारा से, जिनका माध्यम से प्रेम भेटल, हुनको तऽ प्रेमके अधिकार छै। प्रेम पर सबके अधिकार छै। प्रेमके केओ बंद नहि कऽ सकैए। सूर्य से बड प्रेम भऽ जाय तऽ अहाँ ई नहि कहबनि जे केवल हमरे टा आङनमे, आइ अंगनामे उगि गेलै चान यौ। एकर अर्थ की छै जे हमरे टा आङनमे, ओ चंद्रमा दोसरो के आङनमे हेतै। तऽ प्रेम सबके प्राप्त हेबाक चाही। गोपी सब सोचै छथि जे अपना स्वार्थ द्वारे भगवान के रोकि के राखि लेबनि, बढ़िया बात नहि छै। तत्सुखम सुखित्वम, हमर प्रेमी जाहिमे सुखी रहता वएह करबाक चाही। इएह प्रेम छियै। आइ काल्हि प्रेम की छै? अहाँ हमरा कते सुख दऽ रहल छी, अहाँ हमरा कते मानै छियै। कागज पर लिख के प्रेम व्यक्त कयल जा सकैए, गीत गाबि के प्रेम व्यक्त कयल जा सकैए, मैसेज लिख के प्रेम व्यक्त कयल जा सकैए, नहि कयल जा सकैए। प्रेम व्यक्त करे वाला चीजे नहि छै। प्रेम तऽ महाराज अनुभूति के विषय छै, जकरा लोक केवल अनुभव कऽ सकैए। जे करै छै ओ बुझै छै वास्तविकमे जे प्रेम की चीज छै। और ई ऊपर ऊपर वाला प्रेम सब जे छै महाराज, आ एक कात इम्हर, आ एक कात इम्हर, आ एक कात इम्हर, जिम्हरे जे भेट गेल उम्हरे प्रेम। लेकिन जे वास्तविकमे प्रेम छै ओ महाराज एकत्व भावके समाहित करै छै जे गोपी सुख प्रेम छै। तैं यदि हम रोकि कऽ राखि लेबनि, अगर श्याम सुन्दरके मोने नहि खुश रहतनि तखन हम प्रेमे की करब? इएह चीज हरेक व्यक्तिके जीवनमे बुझबाक चाही। सम्बन्धमे जतेक अहाँके सम्बन्ध हुए और अहाँ जकरा पर दावा ठोकै छियै अहाँसँ बड्ड प्रेम करै छी, हम हमरासँ ओतनी प्रेम करू, तऽ प्रेम तऽ महाराज इलेक्शन नहि छै जे हम अहाँके वोट देलहुँ तऽ हमरा वोट दिअ। प्रेम तऽ महाराज ओ उपनयनके जे छै से ओ मूड़नके तऽ बेन नहि छियै जे हम देलहुँ तऽ अहूँ दिअ। प्रेम तऽ महाराज मनके बात छियै, भावके बात छियै, हृदयके गंभीरताके भाव छियै। प्रेम तऽ महाराज अनंत छियै और प्रेमके केवल अनुभव कयल जा सकैए। प्रेमके लेल व्यक्तिके सर्वस्व समर्पण करऽ पड़ै छै। प्रेम तऽ अपने मने भऽ जाइ छै, प्रेम केओ करबै नहि छै ककरो। प्रेम होता नहीं, हो जाता है। भगवान के संगे वएह बात छै। हम अहाँके कतबो कहब भगवान के विषयमे, अहाँके नहि मोन लागत, अहाँ भगवान से प्रेम करबै नहि करबै ना। आ जाहि दिन अपने चस्का लागि जायत, अहीं कहै छियै ने, पढ़ितो रहै छथिन, कथो सुनैत रहै छथिन, इएह तऽ प्रेम छै। कथा नहि सुनल होइ छै, एतऽ अयलाके बादो देखै छियनि कतेक कुटुम्ब एहन छथि जिनका कथा नहि सुनल होइ छै। ई व्यासपीठ तऽ सब पर नजर देने रहै छै ने, के सुनि रहल एखन, के गप कऽ रहल एखन। अहाँ एकटा बात करू तऽ सीसीटीवी कैमरा लगा दियौ, बादमे अवलोकन करियौ। अहाँके नहि विश्वास हुए तऽ यूट्यूब चैनल पर मे चलै छै कथा, फेसबुक पर चलै छै, एहि कैमरा तऽ घुमैत रहै छै अहाँके। अहाँ देखियौ अखनो अवलोकन कऽ कऽ केओ कोनमे ठाढ़ भऽ जाउ, एक बेर कनि देख लियौ पूरा एतऽ से ओतऽ तक श्रोताके, अहाँके पता के की कऽ रहल है, सबक एक्टिविटी अहाँके पता चलि जायत। लेकिन किछु लोग एहनो छथिन जे अपना घरमे बैस कऽ कथा सुनि रहल छथिन, केओ टीवी लगा कऽ देख रहल छथि, केओ मोबाइल लगा कऽ देख रहल छथि। तकरीबन 5000 व्यक्ति रोज कथा सुनै छथिन। और एतऽ यदि गिनती करबै तऽ 200 से 250 या 300 या 500 तैं नहि हेतै, एहिसँ बेसी नहि ने। लेकिन एहि यंत्र के माध्यम से, विज्ञान के माध्यम से लोग अपना घर में बैस के, एतऽ तक कि अमेरिका में बैस के लोग, इंग्लैंड में बैस के लोग सब, जजमान सब केन्या में, नेपाल में, तिब्बत में, कोरिया में मैसेज करै छथि जे हम एतऽसँ देख रहल छी। दिल्ली, कलकत्ता, बम्बई तऽ अपना देशमे जे छै ततऽ लोक तऽ देखते छै। इएह तऽ प्रेम छियै महाराज। एतऽ नहियो उपस्थित भऽ के व्यक्ति भगवानक कथा से एते प्रेम छनि जे अपना घरमे देख रहल छथि, सुनि रहल छथि। इएह प्रेम छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। भगवान मथुरापुरी प्रवेश केलखिन हँ। मार्ग मध्य में अक्रूर जी महाराज जमुना जी में स्नान केलथि, जतऽ भगवान हुनका दर्शन देलखिन। भगवान मथुरा में प्रवेश कऽ के सबसँ पहिले ओहि धोबी के उद्धार केलखिन हँ जे धोबी जानकी जी के कलंक देने रहथिन। एहि बेर हुनकर मथुरा में जन्म भेलनि, भगवान हुनकर वध केलखिन, धोबी के परम पद देलखिन। धोबी वस्त्र लऽ के जाइत रहे तऽ भगवान ग्वाल बाल के बाँटि देलखिन हँ, मित्र मंडली के। लेकिन ओ अपन देलहा सनक नहि रहे, खेत में नहि रहे, ठाढ़ रहै छै अहाँके मटकुरी लगा के, ओहिमे जे अहाँके देखबै कुर्ता लटका देत, तेहने सनक रहे, अपन तऽ रहै नहि। तऽ भगवानके बड़ा कष्ट भेलनि, ग्वाल बाल एना एना उठबै, फिटिंग नहि है। तऽ भगवान दर्जी लगमे लऽ गेलखिन, दर्जी फिटिंग कऽ देलखिन। दर्जी के आशीर्वाद। सुदामा नाम के माली पुष्पमाला से भगवान के स्वागत केलखिन, भगवान हुनको उद्धार केलखिन। और आगू बढ़लथि तऽ कुबड़ी कुबजा जे सोना के थारी में चानन लऽ के जाइत रहथिन कंस महाराज के लेल, जखन हुनका पता चललनि कि श्याम सुंदर कन्हैया एलखिन, सुनत रही देखे नहीं नंदलाल सुकुमार, धाई सो मुनि आयो राधा प्राण आधार। दौड़ गेलै महाराज, से जो दौड़ा लगले तो ओकर पैर हाथ तऽ टेर रहे, गुड़क के खसि पड़लै महाराज। तऽ भगवान दौड़ के आबि के उठा लेलखिन कुबड़ी। ओहि कुबजा के भगवान कहै छथिन, हे सुकुमारी, हे चंद्रमुखी, हे सुंदरी, अहाँ किया दौड़ के जाइत रही? आइ तक लोक ओकरा टेरकी कहैत रहे, कुबड़ी कहैत रहे, भगवान तऽ चंद्रमुखी कहलखिन, भगवान तऽ ओकरा सुकुमारी कहलखिन, सुंदरी कहलखिन। ई आवाज सुनि के, मधुर भाषा सुनि के उपजा के हृदय हर्षित भऽ गेलै। पूर्व जन्मक बात याद आबि गेलै, जखन हम सुंदर बनि के गेलहुँ पंचवटी, पंचवटी सो गई एक बारा, देखी बिकल भई जो ले कुमारा, देखी जुगल भई कुमारा, पंचवटी सो गई एक बारा, पंचवटी सो बिकल भई जुगल कुमारा, देखी बिकल भई जुगल कुमारा। पंचवटी में जखन राम लक्ष्मण जानकी जी रहे, राम जी लग में ब्यूटी पार्लर में जाकर सुंदर बनकर सूर्प नखा रावण के बहनी, दुष्ट हृदय दारुण जस एहनी, दुष्ट हृदय दारुण जस करनी, दुष्ट हृदय दारुण जस एहनी, दुष्ट हृदय दारुण जस करनी। रु प्रभु पही आई, बोली बचन बहुत मुस्काई, बोली बचन बहुत मुस्काई, बोली बचन बहुत मुस्काई। तुम सम पुरुष न मौसम नारी, सम पुरुष मौसम नारी। यह संजोग विधि रचा बिचारी, यह संजोग विधि रचा विचारी, यह संजोग विधि रचा बिचारी, यह संजोग विधि रचा विचारी। रावण के मोहिन शूर्पणखा भगवान के रूप सौंदर्य के देख के आकर्षित भक काम मोहित भग भग भगवान लग लिखी और कहलखिन सरकार हमरा सनक स्त्री नहीं भेटत अहाँके दुनिया में, हम 14 वन बुआ लेलहुँ, हमरा अपना अनुरूप कतौ बर नहीं भेटल, मम अनुरूप पुरुष जग नाही, एहि जगत में हमरा सनक सुंदर कियो नहीं, लेकिन मन माना कछु रूप तुम्हारी, अहाँके देख के आब मोन करै छी जे सब दिन जे बोआइते रहब तऽ बियाह कहिया करब, एडजस्ट कऽ लेब अहूँके, हम हमरा सनक तऽ नहि छी अहाँ, तहन तऽ चला लेब। भगवान कहलखिन देखियौ जेना एकरा हम पूछैत हुए अखने बियाह लेल प्राण जरल हुए, हमरा हमरा कोनो नॉर्मल बियाह भेलै, मिथिलामे बियाह भेल हमर, हैं जनक सुधा जग जननी जानकी अतिशय प्रिय करुणा निधान की, कहू तऽ हमर जानकी जी के तुलना केओ कऽ सकैया? भ्रिकुटी विलास सृष्टि जग होई, राम बाम दिशि सीता सोई, जानकी जी सनक सुंदर केओ भऽ सकै जगत में? जनकपुर के मिथिलानी सब कहै छथिन राम जी से जल्दी से मुड़ी झुकाओ जानकी जी लग। भगवान कहलखिन से कि हम सूर्यवंशी छी, इक्ष्वाकु वंशी वीर, ककरो छाती नहीं झुका सके। कहलखिन महाराज हमर जानकी जी के सौंदर्य के सामने सुंदर नहीं छी अहाँ, हमर जानकी जी तऽ एतेक सुंदर छथि हुनकर छाया में व्यक्ति के अपन मुंह देखा जाइ छै। भगवान कहलखिन आइ तक तऽ सुनने नहि रहियै, आइ तक जे छाया में कतौ मुंह देखाइयो, आदमी के छाया में मुंह देखेतै? सखी सब कहलखिन तऽ ट्राई करियो एक बेर, से जे भगवान जी जयमाला दऽ देलकै, ले आ। भगवानो के भेलनि जे कनि देखिए, एहन जानकी जी सुंदर छै जिनकर सदैव रूप पर में भगवान ध्यान टकटकी लगेने रहै छै। हाँ। बोली प्रेम से जनक दुलारी की जय हो। हमर सबके गुमान है जे हमर सबके जानकी जी बहिन छियै, हमर सबके सौभाग्य है, हुनके भरोसे तऽ हमसब चलि रहल छी। अपना किशोरी जी के हे हे, अपना किशोरी जी के टहल बजेबै सखी हे, टहल बजे मिथिले में रहबै, हे हमरा न चाही चारो धाम। कनि प्रेम से मस्ती में। जाहि जाहि विधि ताहि विधि रहबै, जाहि विधि रखथिन सिया जी, ताहि विधि रहबै। जाहि विधि रखथिन, जाहि विधि रखथिन, जाहि रखथिन सिया जी, ताही विधि रहबै, जाहि विधि रखथिन सिया जी, ताहि विधि रहबै। ताही विधि रहबै हे मिथिले में रहबै, ताही विधि रहबै हे। रूप लता छोरी जग आस, मिथिले में रहबै। रूप लता छोरी, रूप लता छोरी जग, रूप लता छोरी जग आस, मिथिले में रहबै। रूप लता छोरी जग आस, अपना किशोरी जी के, अपना किशोरी जी के, अपना किशोरी, अपना किशोरी, अपना किशोरी जी के। टहल बजेबै सखी है, टहल बजेबै है, मिथिले में रहबै। मिथिला से जिनका प्रेम है कनि हाथ ऊपर करू प्रेम से। जानकी जी से जिनका प्रेम हुआ है, हमरा न चाही चारो धाम, मिथिले में रहबै। हमरा न चाही चारो धाम, मिथिले में रहबै। हमरा न चाही सुख आराम, मिथिले में रहबै। सुख आराम। हृदय पवित्र हेबाक चाही, भगवान स्वीकार करता। तैं महादेव के तपस्या क के वरदान मंगलक ओ जे अगिला जन्म कुरूप बनि कऽ आबी हम। तो वएह शूर्पणखा कुब्जा बनि गेलखिन मथुरापुरी में। तो देखियो भगवान कहै छथिन, हे सुंदरी, हे गजगामिनी, हे चंद्रमुखी, कनि चानन दिया ना हमरो। सुन, चानन के भिक्षा मंगलखिन भगवान, तो बड़ा प्रेम से चानन लगेलकै। भगवान सोचै छथि अभी कर्जा उतारब केना, अब ऋण चढ़ि गेल। तो ओकर जे तीन अंग टेढ़ रहे, भगवान ई पकड़ि कऽ, ई डाँड़ पकड़ि कऽ मारलखिन मेच्चा। बस छुबैत देरी ओकर सुन्दर शरीर भऽ गेलै महाराज। एहन सुन्दर सौंदर्य भऽ गेलनि जे देवताक देवी सब, देवांगना सब लज्जित भऽ गेलखिन ओकर सौंदर्य के देख के। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवान शिव मंदिर पर जाकर क्षण भर में करेण बामेन सलील मुद्रितम सज्जम च कृत्वा निमिषेण पश्यताम। भगवान ओ शिव धनुष के बामा हाथे उठा के प्रत्यंचा चढ़ा के घिचलखिन, खंड भऽ गेलै। जाकि धनुष टूटले, कंस के पता चललनि, भरि राति नींद नहि। भोरे भोर कुबलिया पीढ़ हाथी के दारू पिया देलखिन खूब के। सल तोसल कूट चाणूर और मुष्टिक नाम के 5टा माहिष्मती नगरी के पहलवान, माहिष्मती नगरी से आनल गेल रहे पहलवान। और ओ पहलवान के कहलखिन देह में तेल लगाओ, जाकि कृष्ण सभा के बीच में एतै हुनका मारि देबै। महावत के कहलखिन कुबलिया पीढ़ हाथी के तैयार कऽ के राखू, अबे देरी कुचलवा देबै। अपन जे 8टा भाय तकरो तैयार कऽ के रखने छथि, पूरा सेना फौज तैयार कऽ के रखने छथि। रंगशाला में महाराज अखाड़ा पर नगाड़ा पर चोट पड़ि रहल छै, पहलवान सब सब गोटे कुश्ती लड़ि रहल है। हस्ताभ्याम हस्त्योर बद्ध्वा राम परमेव। भगवान जाके गेट पर एलखिन तऽ रंग द्वारम समासाद्य तस्मिन नागम अवस्थितम। देखलखिन हाथी के। भगवान कहलखिन महावत से, महावत मामा, ए हाथी के हटाओ तऽ हम भीतर प्रवेश करबै। महावत कहलखिन तोरे द्वारे रखने छियौ हम। भगवान घिरनी जकाँ नाचऽ लगलखिन। हाथी के मारा संतुलन गड़बड़ा गेलै, आँखे घुरिया गेलै, किम्हर गेलखिन, किम्हर गेलखिन, इम्हर गेला, इम्हर गेला, इम्हर गेला, लगै छनि चारू दिशा कृष्ण। जाकि मारलखिन कि लगलै खम्भा में जाके कपार। इम्हर देखै छथिन, इम्हर मारलखिन, दवाल में लगलनि कपार। एहि तरह महाराज बुलेट के खसलै धराम। भगवान पेट पर चढ़ि के जाकि 10 बेर दोम देलखिन, ओतनी में प्राण चलि गेल। कुबलिया पीर हाथी के दुनू दांत तोड़ने भगवान एकटा भैया बलराम जी के देलखिन, एकटा अपने लऽ के रंगभूमि में प्रवेश केलथि। रंगभूमि आए, जाकि भगवान प्रवेश केलखिन, सबके पता चललै, सब आबि गेलखिन महाराज। मथुरा के नागरिक सब, देश देश के राजा सब तऽ छथिन, नंद बाबा सेहो उपस्थित छथि। कंस महाराज 21 हाथ उच्च मंच पर जाके बैसल है, जो तक कृष्ण के नहीं पहुंचल हेतै। जेना हम अहाँ 10 मंजिल बना लै छी, एहि पर मे प्राण, एहि पर यमराज के, तऽ जेना चाहे 20 मंजिल पर चलि जाओ, चाहे 100 मंजिल पर चलि जाओ, यमराज के पहुंचे में टाइम नहीं लगता है। की ठीक तहिना भगवान के पहुंचे में कते काल समय लगता है। भगवान देखे में भले छोट सदी, देखन में छोटन लगे घाव करे गंभीर। तो भगवान जाके पहुंचलखिन ओहि सभा में, जे जे रहे सब अलग अलग भावना से भगवान के देखलखिन। जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन तैसी। राजकुंवर ही अवसर आए, मन who मनोहर तन छाए। भगवान जखन एलखिन तऽ सब अलग अलग भावना से भगवान के देखलखिन। मल्लानाम सनिर्नृणाम नरवर स्त्रीणाम स्मर गोपानाम स्वजनाम शताम क्षितिभुजाम शास्ता स्वपित्रो शिशुः मृत्यु भोजपते विराट विदुषाम तत्वम परम योगिणाम। पहलवान सब देखलकै जे एहन पहलवान है, ई तऽ महाराज आंडे टेकर जकाँ लागि रहल छै, द ग्रेट खली, ई सामान्य नहि छौ, ई हमरो से पहलवान। और ओ राजा महाराजा देखलखिन तऽ लगलनि सम्राट आबि गेला। जोगी देखलखिन, परम तत्व विद्वान देखलखिन, विराट पुरुष भक्त देखलखिन भगवान। स्त्री के लगै छनि जेना अपने स्वामी छियै, एहन भाव आबि गेलनि हृदय। लगै छनि हमरे बेटा छिया, सबके लगै छनि जेना अपने लागि रहल छै, सबके मोहि लेलखिन। मोहि लेलकै सजनी मोर मनवा पहुनमा राघव, सबके मन के मोहि लेलखिन। और कंस महाराज की देखलखिन मृत्यु भोज पते। कंस महाराज के लगलनि जे हमर मौत सामने में आबि गेलो महाराज। भगवान जाके प्रणाम केलखिन, मामा प्रणाम। मामा के देह भीतर से जरि गेलै, या छौड़ा छी हमर काल, एकरा रगड़ि देबै आउ, या काल छी हमर। ओ जे बैसे ले जाय लगलखिन तऽ पहलवान सब ललकारा देलकनि। ललकारा दे देरी कहलखिन भैया की करबै तखन, चल। तुरंत फट्टा बन के हस्ताभ्याम हस्तयोर बद्ध्वा पद्भ्याम पदमेव च रणभूमि में प्रवेश कर भगवान खेल खेल में पांचों पहलवान के कूट देलखिन, चानूर मुष्टिक सल तो सल साहब धाराशाही कर। आब तो महाराज कंस महाराज के मिर्गी लागि गेलै, हन्यताम हन्यताम एष, मारू एकरा। तलवार निकालि के नाचऽ लगला ओहि पर। भगवान सीधे कूदी परे ऊपर तत्काला, कूदी परे ऊपर तत्काला, कूदी परे ऊपर तत्काला, कूदी परे ऊपर तत्काला। भयउ प्राण बिनु कंस भुआला, भयउ प्राण बिनु कंस भुआला, भयउ प्राण बिनु कंस भुआला, भयउ प्राण बिनु कंस भुआला। भगवान छिटकिनी लगा के सीधे 21 हाथ उच्च मंच पर पहुंच गला। कंस महाराज के झोट्टा पकड़ने रंगभूमि में कूद गेलखिन महाराज, दुए मुक्का में प्राण चलि गेल। आब तऽ कंस महाराज के धर्मपत्नी सब कानऽ लगलखिन, हमर बर चलि गेलै, तब केना के जीबै हम। खूब जोर जोर से कानऽ लगलखिन महाराज, अहाँ तऽ बड़का भारी धर्मज्ञ रही, आब अहाँ बिना हम केना रहब। भगवान आबि कऽ कहलखिन ई धर्मज्ञ छलथि की धर्मात्मा, देखियौ केना कहि रहल छी हमर मम्मी से। ओ सब चल धर्म बत्सल चलाओ। भगवान कहलखिन ई झूठे कहै छी कि सहीमे? एकटा मामी कहलखिन झूठे कहै छी, लोक की कहत से नहि बुझै छियै, रहे एक नंबर के चंठ कसैया बने मरि गेल। ई कंस नहि छलै, कसैया रहै, ई कतेक लोकके मारलक, हमसब तऽ कहुना के प्राण रखने रही। तऽ भगवान कहलखिन तखन से कहियौ ने, तऽ लोक देखै छै से नहि बुझै छियै। तऽ भगवानो जोरसँ, हम तऽ गेल रही गोर लगेलियै तऽ अहाँ गोरे गेलियै। भगवानो अपन कंस महाराज के भगवान परम पद दिलखिन है, कियाकि दिन राति भगवाने के नाम लै छलखिन। कंस हमर काल, कृष्ण हमर काल छियै, कृष्ण मारि देतै, कृष्ण कखनो आबि जेतै, बार बार कृष्ण के नाम देख के लोग याद करै छै, प्रेमी के याद कम करै छै लोग। आ जकरासँ दुश्मनी भऽ जाओ, खाइयो कालमे ओकरे ध्यान, नहाय कालमे ओकरे ध्यान, सुतै कालमे ओकरे ध्यान, चलै कालमे ओकरे ध्यान। तैं राक्षस सब जीवनमे निर्णय कऽ लेलखिन जे प्रेम तऽ कयल हैत नहि, दुश्मनीए ठानि दै छै। आ ई तऽ हमरा सबके जन्मजात संस्कार है दुश्मनी वाला, तऽ झगड़े कऽ के अपन दुश्मनी कऽ के हुनका याद करबनि। हुनकर स्वभाव छनि एक नंबर, तुलसी अपने राम को रीझ बजो चाहे कीज, कहुना के नाम लियो उद्धार कऽ देतै। आइ भगवान उद्धार कऽ देलखिन हँ। वसुदेव देवकी जी के कारागार से मुक्त कयल गेलनि। नंद बाबा के विदा केलखिन। भगवान के उपनयन संस्कार, भगवान गुरुकुल गेलथि पढ़े के लेल और 64 दिन में भगवान गुरुकुल से पढ़ि के आबि गेला। अभी काल में दक्षिणा के रूप में गुरुपुत्र जे मृत्यु प्राप्त कऽ गेल रहथिन हुनका जमलोक से आनि देलखिन भगवान। गुरुपुत्रम इहानीतम निज कर्म निबंधनम। देखियौ भगवान के चमत्कार देखियौ, गुरुइन के आँखिसँ नोर बहऽ लगलै। आब हम केना रहब, हमर बेटा कृष्ण जा रहल छथि, बलराम जी जा रहल छथि, सुदामा जी जा रहल छथि, हमरा तऽ एकटा बेटा रहै सोमदत्त, ओहो मरि गेल। भगवान कहलखिन कोनो बात नहि। भगवान समुद्र में जाके पता लगेला तऽ नहि भेटलनि, समुद्रे में डूबल रहे ओ। तखन पहुंच गेलखिन भगवान जमराज लगमे, तऽ जमराज बड स्वागत केलखिन। लीला मनुष्य हे विष्णु युवयो करवाम किम। भगवान कहलखिन प्राण इनके दिया, हमर गुरुपुत्र के इनके दिया। भगवान इनके गुरु इनके दऽ देलखिन। अपने आबि गेला मथुरापुरी में। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद गोपाल जय जय गोविंद जय जय गोविंद जय राधा रमन हरि गोविंद गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय गोविंद जय जय प्यारे गोपाल जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय गोपाल जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा भगवान आबि गेलथि मथुरापुरी। मथुरा में भव्य स्वागत भेलनि भगवान के। लेकिन भगवान जखन एतऽ एलखिन तऽ भगवान के मन उचाट लागि गेलै। रहि रहि के भगवान के वृंदावन के याद आबि गेलनि। हे उधो मोहि ब्रज बिसरत नाही। उद्धव जी महाराज एलखिन भगवान लग। उद्धव जी के भगवान अपन हृदय के व्यथा सुनाबऽ लगलखिन। हे उद्धव, वृंदावन के गोपी सब हमरा याद करैत हेतथि। नंद बाबा के कहने रहियनि हम कनिए दिन में आबि जायब, आब हम की करिए से हमरा कहू। एहि प्राण के राखि हम की करब? हम तऽ कहने रहियनि जे हम बस आइ जा रहल छी, काल्हि रहब, परसू आबि जायब। लेकिन आब तऽ महाराज कई महीना बीत गेलै। ग्वाल बाल सब करत कुलाहल, नाचत गह गह बाही। यह मथुरा कंचन की नगरी, मन मुक्ता जिमि नाही। उधो मोहि ब्रज बिसरत नाही। हमरा ब्रज के नहीं बिसरि सकै छी हम, ब्रज हमरा नहीं मन से हटैया। हंस सुता सुंदर, हंस सुता की सुंदर कलरव, अरु तरुवन की छाही। कदम गाछ के छाहे, यशोदा मैया के हाथ के दूध रोटी, ग्वालिन के घर के माखन, जमुना मैया के जल, हम नहीं बिसरि सकै छी। वे सुरभि वे बच्च दोहनी, खिरक दुहावन जाही। ओ गौशाला, ओकर गाय के दुहे वाला जगह, गाय के दोहन पात्र, ओ बच्चा, ओ बाछी, ओकरा नहीं बिसरि सकै छी। अगणित भांति करी बहुलीला, जसुदानंद निवास। कतेक कष्ट देलियन हम सबके, लेकिन ककरो खराब नहीं लगले। यशोदा मैया के हम कते तंग केने हेबै, लेकिन दिन राति हमरा पाछू। सूरदास प्रभु रहे मौन मह, यह कह कह पछताही। भगवानो पछताइत छथि। उधो मोहि ब्रज बिसरत, उधो इतनो कहियो जाय। हम आवेंगे दो भाई, मैया जन अकुलाय। हमर माँ के जाके कनि अहाँ संदेशा सुना दियौ। मैया के जाके कहबनि जे अहाँके कृष्ण नहि बिसरलथि हँ, अहाँके दूध रोटी के स्नेह सेहनता हुनकर लागल छै। अहाँ जाके कहियौन जे हम हुनकासँ अलग नहि छी। अहाँ हुनका जाके कहियौन जे अहाँके देल गेल उपकार, अहाँके देल गेल प्रेम के ऋण समोड़िन नहि भऽ सकै छी। सूरदास देखो ब्रजवासिन, तब ही हियो हर खा। उधो इतनो कहियो जा। उद्धव जी प्रेम पत्र लऽ के एलखिन हँ। और जखन एलखिन, यशोदा सब कानऽ लगलखिन। यशोदा मैया पूछै छथिन, उद्धव, ओ श्याम सुंदर कन्हैया कखनो याद करै छथि अपन मैया के, बाबा के याद करै छथिन? अपि स्मृति नह कृष्ण मातरम पितरम सुहृदीन, कि अपन ओ my बाप, अपन सुहृद सखा के याद करै छथि? हमसब तऽ बुझै छियै महाराज, जे हमर सबके लल्ला छियै, दुनिया कहै छै भगवान छियै, तू कंस के मारलथि, लेकिन हृदय नहि मानैए। हृदय के हमर बेटा छियै, भले दुनिया के लेल भगवान भऽ सकै छै। जे स्मरण कऽ के कानऽ लगलखिन। एक लीला, एक एक लीला के सुनि के यशोदा मैया के नेत्र से नोर बहऽ लगलै, छाती से दूध झड़ऽ लगलै, ओ प्रेम वात्सल्य स्नेह के देख के। उद्धव जी कहै छथिन, एहिमे कोनो संदेह नहि जे अहाँ सब परम सौभाग्यशाली छी, अखिल जगत के स्वामी अहाँके पुत्र बनि के एला। लेकिन एकटा बात कहै छी, मोह जे करै छी से बेकार है। हुनकर कियो नहि छनि जगत में, एहि दुनिया में कियो नहि छनि। न माता न पिता तस्य न भार्या न सुतादय नात्मीयो न देहो जन्म एव च। हुनकर ने केओ माय छनि, ने केओ बाप छनि, ने हुनकर केओ पत्नी, ने बेटा, ने सगा, ने संबंधी, ने अपन ने आन। ई ज्ञानी के भाषा छियै। ज्ञानी के हृदय में नहीं पहुंची छै जे भगवान के कतौ जन्म है। ज्ञानी के हृदय में नहीं पहुंची छै भगवान के कतौ विवाह पंचमी, फेर से बियाह करता। अकबर एक बेर कहलकनि बीरबल के, जे अहाँके धर्म है, हरदम देवता जनमिते रहै छथि। आइ रामनवमी छी, आइ कृष्णाष्टमी छी, आइ दुर्गा पूजा छी, आइ काली पूजा छी, आइ लक्ष्मी पूजा छी, आइ कुंदन पूजा छी। अरे, हमरा सबमे तऽ पैगंबर अबै छथिन, अल्लाह खुद नहीं आते हैं, वो भेजते हैं। तऽ प्राणो तऽ महाराज लागल हेतै, मोन तऽ महाराज जरले हेतै जे कहियो देखिए केहन होइ छथिन खुदा, हेतै देखल। लेकिन सनातन धर्म जाके बच्चा बच्चा के जाके पूछियो, कृष्ण कैसे हैं, राम का स्वरूप कैसा है, महादेव कैसे हैं, दुर्गा जी कैसी हैं, हरेक बच्चा अहाँके बता सकैए कि कृष्ण मने मुरली वाला, राम मने धनुषधारी, दुर्गा महारानी के दुर्गा नहीं देखो तो एहन परतंत्रता। अपना सब एहिठमा भगवती के कुमार जकाँ पूजा कयल जाइ छै और अन्य अन्य धर्म के डंका मारे वाला, ओहिमे स्त्री के बच्चा के जन्म दे वाली मशीन बुझल जाइ छै। मोन हेतै तऽ तलाक तलाक दऽ देतै। आब केना संबंध हेतै यौ? आब तोरा दोसर पुरुष लगमे रहऽ पड़तौ, तोहर हलाला हेतौ तखन तू हमरा लगमे। ई धर्म छी? अपना सब एहिठमा पर पुरुष के भैंसुर के छाह तक व्यक्ति के नहि पड़ै छै, एतेक मर्यादा मे रहै छै। और सनातन धर्म बेटी के पूजा होइ छै, स्त्री के पूजा होइ छै, जननी के पूजा होइ छै। तैं जननी के ते महत्व छै। अखिल जगत के स्वामी सनातन धर्म पुत्र बन के आबै छै, राम कृष्ण के रूप में आबै छै। ई हमर सबके देश के सामर्थ्य। ककरो सहनतापुर हेतै राम कृष्ण के अपन पुत्र बना लेते, ककरो छै सहनता राम कृष्ण के पति बना लेते। ई सनातन धर्म के गौरव छै, ई दोसर के धर्म के गौरव नहीं छै। तखन आडंबर पीटत महाराज, हम सब एना छी, हम सब एना छी। सनातन धर्म इएहटा धर्म छियै महाराज, बाकी कोनो धर्म नहीं छै। धर्म सनातन, जिसका कभी न आदि है, न अंत है, न मध्य है, जो आदि अंत से परे है, जो सनातन है, शाश्वत है, अविनाशी है, उसे ही सनातन धर्म कहते हैं। और हमर सबके सौभाग्य है जे सनातन धर्म हमरा सबके जन्म लैके सौभाग्य भेटल। ज्ञानी के हृदय के बात छी। अकबर ई बात कहलखिन, बीरबल कहलखिन, कोनो बात नहीं, समय हेतै तऽ अहाँके हम जवाब देब। एक दिन जमुना जी में जाइत रहे झिलोर खेलै लए अकबर, बेटा के लऽ के, कनिया के लऽ के, सेना के लऽ के, सबके। अकबर धार्मिक लोक रहथिन, सनातन धर्म के इज्जत करै छलखिन। ओ सनातन धर्मावलंबी व्यक्ति के आदर करै छलखिन। मंदिर के टैक्स हटा देलखिन, तीर्थ के टैक्स हटा देलखिन। अकबर के समय में अकबर इज्जत केलखिन। तुलसीदास जी महाराज, गोस्वामी तुलसीदास जी महाराज के बंदी बनेने रहथिन। लेकिन जखन हनुमान जी महाराज के चमत्कार चललै, पुरानी दिल्ली में अखनो जे छै से महाराज जाके अहाँ देखियौ, हनुमान जी के मंदिर छनि अकबर के किला में। इज्जत करै छलखिन। ज्वालामुखी के दरबार में जाके देखियौ, जोधाबाई के लेल अलग से कृष्ण मंदिर बनल रहनि, ई सब रहनि प्रकल्प। एक दिन गेलखिन अहाँके जमुना जी में, अचानक ओ बच्चा पानि में खसि पड़लै अहाँके। जहाँ की बच्चा खसलै, अकबर ककरो नहि ताकऽ लगलखिन, अपने कूदि गेलखिन, बच्चा के छानि के बाहर अनलखिन। ओ छानि के अनलखिन तऽ बच्चा दू टुकड़ी भऽ गेलै। ओ बच्चा नहि रहै, मोम के पुतला रहै। बीरबल की केलखिन तऽ ओकर बेटा सलीम के मोम के पुतला बना के बैसा देलखिन। सेटिंग रहै जे बीच धार में जेतै तऽ ओकरा खसा देल जेतै, लेकिन हू बहू लगैत रहै एकर। ओकरा बड़ा कष्ट भेलै जे हमरा संग एहन मजाक के केलक। बीरबल कहलखिन, हुजूर, हम केलहुँ, अपने क्रोधित नहि हेबै। अपने कनि दिन पहिले हमरा से प्रश्न केने रही, तकरे जवाब छै। यहाँ कहलियै जे हमरा सबके धर्म खुदा तुदा नहि अबै छथिन, अहाँके हरदम जनिमते रहै छथि भगवान, हुनका आबऽ पड़ै छनि बार बार एहि धरती पर मे, से किया? कहलखिन, हम अहाँसँ पूछऽ चाहै छी जे अहाँके जे बेटा पानिमे खसल तऽ सेनाके आदेश किया नहि देलियै? सेनापतिके किया नहि कहलियै? हमरा किया नहि कहलहुँ? अहाँ किया कुदकलियै? कहलखिन, अगर अहाँके कहितहुँ ताबेमे हमर बेटा डूबि कऽ मरि जैता। तऽ कहलखिन, बस एतनी बात छै, जखन हमर भगवान देखै छथिन गोलोक से जे हमर भगत भवसागर में डूबि रहल है, तऽ भगवान ककरो पटबै नहि छथिन, अपने आबि जाइ छथिन। भगवान के नहि पटबै छथिन। जाबे कहबै ताबे तऽ सबरी हमर प्राण के त्याग कऽ देथिन, जाबे कहबै ताबे सुग्रीव कहीं मरि नहि जाइत, जाबे कह तै भगवान स्वयं अबै छथिन। तब तब धरि प्रभु मनुज शरीरा, अरहि कृपा निधि सज्जन पीड़ा। यदा यदा ही धर्मस्य भारत। ई खासियत छै सनातन धर्म। बोले प्रेम से सनातन धर्म की जय हो। उद्धव जी महाराज गेल रहे दोसर के ज्ञान देल, हिनकर अपने ज्ञान गुमान सबटा समाप्त भऽ गेलै। गोपी सब कहै छथिन, अहाँ की एलहुँ हमरा उपराग देलहुँ? हुनकर हम अहाँके उपराग दै छी। जकरा वास्तविक में प्रेम होइ छै ने, वएह अपन शिकायतो करै छै महाराज, ओ नोक झोंक करै छै। जकरा प्रेमे नहि रहतै, ओ की करतै भाई? पति से व्यक्ति के प्रेम होइ छै, अथाह प्रेम पत्नी सबके होइ छै, लेकिन वएह पत्नी के जाके पुछियौ तऽ कहता, नहि, हमर बर बढ़िया नहि। आ तखन रहै छी ककरा संगे? बर नहि बढ़िया तऽ ककरा से नहि रहै छी? हंसै वाला बात नहि छी, अहाँ सोचियौ, ओहि पर मे तर्क करियौ। हमर बर हमरा नहि मानदान करै छै, तखन अहाँ 25 साल से छियै कतऽ? हमर बर मनुख नहि, तऽ छियै ककरा संगे? लेकिन वएह यदि पड़ोसी गारि पड़तै तऽ तखन धोती एकदम फाड़ बान्हि कऽ देखा देबो, हमर बर के कहबी तू? हाँ, हमर बर के गारि पड़बी तू? ठीक वएह बात कहै छथिन गोपी सब। अहाँके हम सामान्य उदाहरण दऽ रहल छी। गोपी कहै छथिन जे अहाँके मुँह से सुनब तो निंदा हेतै। हरिहर निंदा सुनै जे काना, होई पाप को घात समाना। अकीली कनलखिन है, कृष्ण छलिया छथि, कृष्ण बढ़िया नहि, कृष्ण से प्रेम किया केलहुँ, ठका गेलहुँ, ओ नहि नीक लोक छथि, अहिना करै छथिन। तऽ गोपी कहलखिन, अहाँ नहि चिन्है छियनि हुनका, हम चिन्है छियनि बढ़िया जकाँ। अहाँ एक जन्म से चिन्है छियनि और हुनका बहुत पहिले से चिन्है छियनि। जखन ओ राजा बलि के द्वार पर जाके 3 डेग भूमि मंगलखिन, राजा बलि के भेलनि जे कनिए टा के तऽ पैर छै, लेकिन जखन लेबऽ लगलखिन तऽ लग्गा वाला पैर कऽ देलखिन। कहू तऽ, मांगे काल में अहाँ देखेबै एते टा के जे हमरा कनि दिअ तऽ कनि बहिन कनि एक आजू चौर देथुन, तऽ जाकि बहिन अनथिन तऽ ढाकी निकालि देबै। तऽ बहिन ओहि काल में की करती? वएह तम्मा लऽ कऽ देखबै कला में एतनी टा के पैर आ नपबै तखन बड़का पैर। तो संजोग से मिथिला वाला लोग से भेंट नहीं भेलनि, ताहि दुआरे सब ओ सबटा नम्बर नहि देखा दे तुरंते। मिथिला में तो जखन राम जी के नहीं चलनि तऽ बामन के की चलतै? हाँ, अजान बाहु आ हुनका कहै छथिन धीरे धीरे चलू, एना चलल जाइ छै? राम जी के बात तऽ ठीके केलनि। अब धीरे धीरे चलै छथिन तऽ कोल्हुआ के बर डेग नमहर तऽ छागर, रुकि जाइ छथिन तऽ खाम। बादमे अपन भगवान बुझि गेलखिन, हमर बुद्धि एतऽ काज करे वाला नहि, एतऽ हमरा से बेसी ज्ञानी सब छै। जे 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 कहलकनि से से भगवान कऽ देलखिन। राजा बलि के छल केलखिन। ओतबी नहि, शूर्पणखा के इच्छा भेलनि बियाह करैके, तऽ बियाह किया नहि केलखिन? अगर नहि केलखिन तऽ नाक कान किया कटलखिन? हमरा तऽ बुझल अइ पहिलेसँ, तऽ हमसभ तऽ सभटा चीज बुझि कऽ प्रेम केलहुँ हुनकासँ। तैँ अहाँ हमरा आबिके प्रवचन की देब? हुनका खूब बढ़िआँ जकाँ चिन्है छियनि, लेकिन ओ केहनो छै तऽ घट घटके वासी हमर सबके प्राण प्रियतम छै। हुनका अलावा ई मन कतौ दोसर ठाम नहि जा सकैए। उद्धव, ई मोन एकेटा भगवान देने छथि हमरा सबके। उदो मन न भये 10 20, जखन 10टा 20टा रहिते तखन ने 20 गोटे से प्रेम करितहुँ। मोन तऽ एकेटा। विवेकी व्यक्तिके मन एक मन होइ छै, आ जे सब अविवेकी होइ छथि हुनकर तऽ मन पतंग जकाँ उड़ैत रहै छै। काल्हि इम्हर, परसू उम्हर, चारिम दिन उम्हर, तेसर दिन उम्हर, एना घुमैत रहै छै। गोपी सब तऽ महात्मा छथिन, हुनकर सबके मन स्थिर छै। उद्धव जी परास्त भऽ गेला। उद्धव जी तऽ गेल रहथि ज्ञान घमंड हुनकर सबके चुटकी बजा के तोड़े के लेल, लेकिन अपने अभिमान समाप्त भऽ गेलनि। उद्धव जी 6 महीना तक रहलथि ओतऽ, जायके मोने नहि होइ छनि। राधा रानी कहलखिन जाओ जाओ, श्याम सुंदर के सेवा करियौ। तऽ कहलखिन हे राधा रानी, आशा महो चरण रेणु जो श्याम हम श्याम वृंदावने के मपि गुलम लतो सदीनाम। हमरा एते रह दिया, घास पात में जन्म दऽ दिया, गाछ वृक्ष में जन्म दऽ दिया, लेकिन हमरा वृंदावन से विदा नहीं। राधा रानी कहलखिन कोनो बात नहीं, यदुनंदन के सेवा केला के बाद अहाँके वृंदावन के वास भेटत। लीला समाप्त भेलै जखन तो उद्धव जी के अखनो जगह छनि, कुसुम सरोवर नाम छै गोवर्धन के कात में, कुसुम सरोवर लग में उद्धव जी अखनो परमानेंट रहै छै। गोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। आगू महाराज जरासंध के जखन पता चलनि जे हमर जमाय कंस के मारि देलथि कृष्ण, 17 बेर आक्रमण केलखिन। बार बार आक्रमण भेला पर में भगवान सोचै छै जे एहिसँ धन जन बल सब कहानी हेतै, ई बार बार ढीठ है, एकरा परास्तो कऽ दै छियै तैयो अबैया, तऽ से नहि, आब जगहके छोड़ि देबाक चाही। तऽ भगवान विदा भऽ गेलखिन ओतऽसँ अपन जन समुदायके रक्षा करैके लेल। भगवान रणछोड़ बनि गेलथि और पहुँच गेलथि भगवान समुद्र के तट पर में। मुचकुंद जी के द्वारा काल जवन के उद्धार करवा देलखिन और समुद्र से भूमि के याचना कऽ के भगवान द्वारकापुरी के निर्माण विश्वकर्मा जी के द्वारा करवेलथि। बोले प्रेम से द्वारकाधीश भगवान की जय। सबसे पहले भगवान बलराम जी के विवाह करवा दिलखिन रेवती नाम के कन्या से, सूर्य वंश के रहथिन बेटी। भगवान के विवाह रुक्मणी जी से भेलै। रुक्मणी जी के छथिन? साक्षात लक्ष्मी जी छथिन, स्वयं राधे रानी छथिन, इनका में कोनो अंतर नहीं छै। राधा रानी के विवाह ब्रजमंडल मंडले में भेल छलनि हँ श्याम सुंदर कन्हैया के संगे, लेकिन इनका श्राप पड़ि गेल छनि श्रीदामा नाम के गोप के, 100 वर्ष तक मिलन नहीं भऽ सकै छनि व्यावहारिक जगत में। यद्यपि परम शक्ति शक्तिमान के के रोकि सकैए, हुनका से एक दोसर के रोकि सकैए, लेकिन जगत के व्यवहार के लेल भगवान स्वीकार केलखिन। रुक्मणी जी भगवान से प्रेम करै छथिन, राजा भीष्मक के बेटी छथिन, विदर्भ नरेश, हिनकर ज्येष्ठ बेटा का नाम रुक्मी, रुक्मी शिशुपाल पार्टी के लोग छथि, दुर्योधन के पार्टी के, और अपन बोहिन के विवाह अपना मोने शिशुपाल से ठीक कऽ देलखिन। पिताजी से पुछबो नहीं केलखिन, आबि कऽ कहलखिन पिताजी परसू बरियाती आबि रहल है, विवाह के तैयारी करू। मोनक बात मोने में रह गेलै। विदर्भ नरेश के इच्छा रहनि जे अपन बेटी के विवाह द्वारकाधीश से करें, लेकिन नहीं भेलै। आब रुक्मणी जी के जखन पता चललै जे दिन राति भगवान के वाणी गुणानुबदने श्रवणो कथायाम दिन राति लागल रहै छथि प्रेम में, असह्य वेदना भेलनि, हुनका कष्ट भेलनि। तुरंत एकटा प्रेम पत्र लिख के एकटा ब्राह्मण के द्वारा 7टा श्लोक में चिट्ठी दऽ कऽ पठेलखिन भगवान लगमे। सबटा बात लिख देलखिन जे काल्हि हम गिरजा पूजन करै लए जायब, हमरा तखने दर्शन अहाँके दोसर एक दोसरके भऽ सकैए, अहाँ आबि कऽ हमरा लऽ जाउ और हमरा संग वरण करू, विवाह करू हमरा संगे। यदि अहाँ नहि करब, यदि हमर सौभाग्य एहन नहि, तऽ हम जन्म जन्मांतर तपस्या कऽ कऽ अहाँके हम प्राप्त करब, एक ने एक दिन शरीर के सुखा देबै, लेकिन शरीर शिशुपाल के नहि प्राप्त हेबाक। श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वताम ते निर्विश्य कर्ण विवरे हरतोंग तापम रूपम दृशाम दृशिमताम अखिलार्थ लाभम त्वज्जच्युता विशद चेत्रम पत्रपम में। भगवान जाकी देखलखिन पत्र, ओहि ब्राह्मण देवता घटक छथिन, घटक के तऽ बड़ा मान आदर करबाक चाही। भगवान खूब जतलथि, खूब सुंदर सुंदर भोजन करेलखिन। भगवान सोचै छथि यदि घटक प्रसन्न नहि हैत बियाह नहि हैत। खूब मानदान केलखिन और कहलखिन सरकार एकटा बात कहू, जहिना ओ हमरा सब पर प्रेम करै छै आ जहिना हुनका नींद नहि छनि तहिना हमरो नींद नहि होइए। भगवान देखो, भगवान लीलाधारी, भगवान अपना भगत के खुश करै लए सब लीला करै लए तैयार छथिन। ओ जे घटा केलखिन तिनका ततेक भगवान चौप उनार देलखिन। ब्राह्मण देवता गदगद कहलखिन सरकार तखन अखने चलियो तऽ चलियो, किया ककरो घरोमे कहथिन जे बियाह करै लए जाइ छै। रथ पर सवार विदा, लेकिन बलराम जी के तऽ दूरदृष्टि रहनि, देख गेलखिन तऽ बलराम जी पाछू पाछू सेना लऽ कऽ ई कतौ ने कतौ फंसा लेता आ हम नहि मोस्तैद रहबनि तहन हेतै केना? गार्जियन तऽ चाही कम से कम, आ यदि बियाहे करता तऽ घोघट देवला तऽ केओ चाही। बस आबि गेलखिन पाछू पाछू। विदर्भ नरेश स्वागत केलखिन। रुक्मणी महारानी जाके गौरी महारानी के पूजा केलखिन, पार्वती जी के। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। चट मंगनी पट ब्याह, जल्दी से दुल्हा दुल्हन सरकार के लो, अब बेसी विलम्ब नहीं हेबाक चाही तऽ कहीं अधपहरा नहि भऽ जाय तऽ गड़बड़ा जायत। हँ, एते बरियाती सब बैसल छथि तऽ जल्दी जल्दी भऽ जेबाक चाही। की आइ काल्हि तऽ बरियाती सब धड़फड़ायल रहै छै, बरियातीके मतलब रहै छै खाइटा से, बर कनिया से मतलब नहि रहै छै। आ फेर आगूमे बैस कऽ जेबाको रहै छै महाराज। अबै कालमे पाछूमे बैस कऽ आयल रही, अखन जे जल्दी से खा कऽ बैस जायब तऽ अगुलका सीट भेट जेतै। ताहि दुआरे बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की। जहाँ की महाराज रुक्मणी जी पूजा केलखिन, पार्वती जी के आशीर्वाद प्राप्त भेलनि, भगवान रथ लग पहुंच गेलखिन। 10,000 सेना रहथिन ओतऽ, लेकिन भगवान के मंद मंद मुस्कान के देख के सबके अस्त्र शस्त्र खसि पड़लनि। रुक्मणी जी के लऽ के भगवान रथ पर विराजमान कऽ के विदा भऽ गेलखिन। शंख पर ध्वनि देलखिन महाराज। इम्हर रुक्मणी के भाय रुक्मी के पता चललनि तऽ ओ प्रतिज्ञा केलथि राजा के सामने, शिशुपाल के सामने, बहिन के नहि आनब, वापस नगर नहि आयब। भगवान के संगे भयंकर युद्ध भेलनि और भगवान युद्ध में परास्त कऽ देलखिन। भगवान वध करे के लेल उद्यत भेले रहे कि रुक्मणी जी पैर पकड़ लेलखिन। योगेश्वरा प्रमेयात्मन देवदेव जगतपते हंतुम नारहसि कल्याण भ्रातरम मे महाभुज। हे भगवान, हे कमल नयन, यदि अहाँ हमर भैया के मारि देबनि तऽ लोक हमर इज्जत नहि करत। लोक कहते जे भाय के इज्जत नहि रखलक, प्राण नहि रखलक, ओ सासुर के इज्जत की रखते? ते हमर भैया हमरा दऽ दिअ। भगवान कहलखिन नहि, अहाँके कष्ट देने छथि, हिनका वध कऽ देबनि हम। रुक्मणी जी कहलखिन बियाह भेलाके बाद कनियाके प्रथम बेर जे छै से याचना पूरा करऽ पड़ै छै, कनियाके देबऽ पड़ै छै किछु किछु। तऽ बुझियौ मुँह देखाइमे हमरा भैयाके प्राण हमरा दऽ दिअ। भगवान कहलखिन मंगबो केलहुँ तऽ ई हमर जे सार हेता तकरे प्राण, चलू दऽ देलहुँ। भगवान अपन सारके मुक्त कऽ देलखिन और ओकरा बड़ा कष्ट भेलै तऽ भोजकट नामक गांव बसा कऽ रहि गेल, लेकिन वापस अपना नगर नहि गेल। रुक्मणी जी के लऽ गेलखिन द्वारकापुरी। एतऽ भव्य स्वागत रुक्मणी जी के भेलनि, समस्त देलखिन। तऽ रुक्मणी जी के सुंदर दुल्हन जकाँ सजायल गेलनि। इम्हर दुल्हा सरकार सेहो तैयार भेलनि आ बड़ा प्रेम भाव से देवर्षि नारद जी के आचार्यत्व में भगवान के विवाह भऽ रहल छनि। भगवान के ससुर सेहो एलखिन भीष्मक नरेश, तऽ ओ कन्यादान केलखिन। आ ओहि प्रेम भाव से भगवान भजन के माध्यम से सब गोटे मनाबी। इम्हर सब छथिन बर कनिया चनका बला सकी। हरि बोल। अच्छा कनिया आगू आगू बर पाछू पाछू, क्या बात। बच्चामे जे बियाह हेतनि तऽ केओ देखबो नहि करतै। कनी प्रेम से ताली बजा दियो सब गोटे। पंडीजी नहि रहथिन तऽ बियाह केना हेतै? जय हो। लगता है कि जैसे ब्रह्मांड में शादी है, आज मेरे श्याम की शादी, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे धन श्याम की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे धन श्याम की शादी है। आज आज मेरे श्याम की शादी है। लगता है जैसे कोई रात शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। श्याम की शादी है, मेरे घन श्याम की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे घन श्याम की शादी है। बनी है खूब जोड़ी, हो। बनी है खूब जोड़ मन की जोड़ी, बनी है दिल की जोड़ी, खुशी से नाचे है मन, खुशी से नाचे है मन, मिला सजनी को साजन, मिला सजनी को साजन। ओ आज मुझे यह लगता है ब्रह्मांड की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे घनश्याम की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे घन श्याम की शादी है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। मोर का मुकुट निराला, मोर का माला, गले पे जंती माला, गले पे जंती माला, मोर का मुकुट निराला, मोर का मुकुट निराला, गले पे जंती माला, गले पे जंती माला। चांद सा रूप है इनका, आहा, चांद सा रूप है इनका, बड़ा सुंदर नंदलाला, बड़ा सुंदर नंदलाला। ओ जनक अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया। पाछू भक्त करू। भगवान बहुत कोमल छथिन। कोमल कमल नयन भगवान के कनी आरती दूरे से करिए, ताहिमे गर्मी महीना। तैं अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। कृष्ण तुम मथुरा जन्म लियो, मथुरा नंद घर मंगला चाकियो। घर मंगला कियो। यशोदा यशोदा हो। यशोदा गोद खिलैया की आरती कृष्ण कन्हैया की। यशोदा गोद खिलैया की आरती कृष्ण कन्हैया की। हर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। कृष्ण तुम कंसासुर मार्यो। कृष्ण कंसासुर मार्यो। कृष्ण तुम कंसासुर मार्यो। कृष्ण कंसासुर मार्यो। श्याम तुम भूमि भार तार्यो। राम तुम भूमि भार तार्यो। कि बन बन कि बन बन कि बन बन गाय चरैया की अधर धर मुरली धरैया की। बन बन गाय चरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा राधे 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 श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे। महादेव हर हर महादेव। महादेव हर हर महादेव हर हर महादेव। हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव। जय जय श्री राधे। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कनी जोर से कहियो। राधे राधे। कनी प्रेम से।